नमस्कार सब गोटे के, हम मनोरमा अहाँ सबके बहुत स्वागत कर रहल छी। चूँकि आइ महिला दिवस छै तऽ महिला दिवस के अवसर पर हम तमाम मैथिल भाई बंधु के बहुत शुभकामना दै छी और स्पेशली हमर सबटा मैथिलानी सखी सबके खास तौर पर शुभकामना जे आइ महिला दिवस के अवसर पर अपने सबके जे सशक्तिकरण के जे एगो फीलिंग छै तेकरा अपना सब याद राखी और महिला होबऽ के जे स्पेशल फीलिंग छै तेकरा अपना सब याद राखी। आइ हम एमवीपी के मंच पर छी। एमवीपी के हम खासा धन्यवाद दै छी, मैथिल विकास प्रतिष्ठान जे हमरा कहलखिन कि आजुक जे जर्नी छै, आजुक जे महिला दिवस के जे संवाद छै से हम पेश करी आगा। और हमरा संगे एगो बहुत खास स्पेशल गेस्ट I अहाँ सबके बीच हम जिनका से वार्तालाप करब, हुनका से I am sure कि आजुक जे अहाँके पूरा के पूरा सेशन हैत ई बहुत ज्यादा इंटरेस्टिंग हैत। और हमरा ओहे उत्साह, ओहे जोश और ओहे उमंग के साथ अखन फेर से हम स्वागत करऽ जा रहल छी हमर अतिथि गेस्ट के। लेकिन अतिथि गेस्ट के हम इंट्रोडक्शन देबऽ से पहिले हम एकटा प्रमोशनल वीडियो हम रोशन जी जे अखन हमर सबके हेल्प कऽ रहल छथिन हुनका कहबै कि प्रमोशनल वीडियो जे छै हुनका बारे में एकटा शुरू करथिन। जी। प्रतिष्ठानक विशेष संवाद कार्यक्रम महिला दिवस पर विशेष अतिथि छथि श्रीमती वंदना मिश्र जी। वंदना जी मैथिल विकास प्रतिष्ठान केर उपाध्यक्ष छथि। हिनकर निष्ठा, ईमानदारी आ समर्पण संस्था के प्रति अति प्रशंसनीय अछि। विशेष रूपसँ हिनकर योगदान कैरियर गाइडेंस आ सांस्कृतिक कार्यक्रममे अति महत्वपूर्ण भूमिका निभबैत अछि। हिनकर सक्रिय सहभागितासँ मैथिल विकास प्रतिष्ठान निरंतर प्रगति कऽ रहल अछि आ अगिला पीढ़ीके लेल अपन संदेश पहुँचाबयमे अहम भूमिका निभा रहल छथि। हिनकर प्रयाससँ मैथिल समाज आ संस्कृतिके सदृढ़ होइत अछि। आजुक महिला दिवस पर विशेष अतिथि के रूप में श्रीमती वंदना मिश्र जी के हार्दिक अभिनंदन आ स्वागत अछि। तऽ हमरा बुझाइए कि अब हमर इंट्रोडक्शन देबऽ के कोनो विशेष आवश्यकता नहीं है। वंदना मिश्रा जी, अहाँके खूब खूब स्वागत अछि आजुक संवाद में। और धन्यवाद मनोरमा जी। अपने मैथिल विकास प्रतिष्ठान के वाइस चेयरपर्सन छियै एमवीपी के। अहाँके विगत हम I think so 4-5 वर्ष से जानि रहल छी और अलग अलग मंच पर अलग अलग कार्यक्रम में अहाँके हम सक्रिय रूप से देखने छी, केना बैक स्टेज रहि कऽ अहाँ सब चीज एज अ डायरेक्टर हैंडल कऽ रहल छलहुँ हेँ। और ई संवाद स्टार्ट करऽ से पहिले एकटा चीज हम अहाँके कहि दी, हमर पूरा ऑडियंस के कहि दी जे हमरा सुनि रहल छथिन। आम तौर पर जखन अपना सब कोनो काज करै छी तऽ मोस्टली लोक के हाईलाइट होबऽ के बड़ा फेम रहै छै कि केना हम फोटो में आबि जाइ, केना हम अपन स्पेशली अगर महिला छी तऽ साड़ी के हम प्रदर्शन कऽ ली, कई तरीका से हम हर के बीच में ठाढ़ भऽ कऽ हम फोटो निकाली, या एहि तरह के मानसिकता रहै छै। लेकिन ओहि बीच में हम अहाँके स्पेशली ई बात कहऽ चाहब कि अहाँके जखनो हम काज करैत देखलहुँ हेँ, you have done it without any selfish motive और एते सहज तरीका से अहाँके काज करैत देख हमरा बहुत प्रसन्नता भेल। और आजुक संवाद जे छै बहुत इंटरेस्टिंग हैत, I am sure. तऽ की आइ के कार्यक्रम शुरू कयल जाय? जरूर। अच्छा, सबसे पहिले तऽ अहाँ बहुत सुंदर लागि रहल छी और पाछा के अहाँके जे व्यू अछि, पेंटिंग सेहो मिथिला से जुड़ल अछि और अहूँ बहुत सुंदर लागि रहल छी। वुमेन्स डे के बहुत बहुत शुभकामना अहाँके। आगा बढ़ैत सबसे पहिले वंदना जी, अहाँ हमरा शुरू से शुरू करै छियै चूँकि अपना सब मिथिला के धरती से आबि रहल छी, एकटा एहन धरती जहाँ पर माँ जानकी के बेसी पूजल जाइ छै, एकटा फीमेल अस्तित्व के रिलेट करैत अपना जे पूरा कल्चर छै, समाज छै, जे जगह छै तेकरा देखल जाइ छै निरंतर। आब ई तऽ बहुत ज्यादा फेमस सेहो भऽ रहल छै all over the India country everywhere कि मिथिला मतलब माता सीता, माता जानकी, सब रीति रिवाज वहां से आ रहा है। आदिकाल में बात करी तऽ मंडन मिश्र जे वेदाचार्य छलखिन हेँ, हुनकर धर्मपत्नी उभया भारती जी जखन मंडन मिश्र के डिबेट सेशन चललै आदि शंकराचार्य से दर्शन शास्त्र के लऽ कऽ, वेदास के लऽ कऽ, और मंडन मिश्र एक जगह पर आबि कऽ कनि अटकि गेलखिन और एना बुझेलै कि बात आब ई डिबेट जे छै कनि ई लूज करऽ वाला छलखिन हेँ, तहन जे छथिन हुनकर धर्मपत्नी भारती जी जे अपने आप में एगो विदुषी छलखिन हेँ, विद्वान छलखिन हेँ, ओ बीच में आबि कऽ आदि शंकराचार्य के चैलेंज केलखिन कि जाबे अहाँ हमरा नहि हरायब, अहाँ ई नहि मानि सकै छी कि हमर हस्बैंड हारलखिन हेँ या हुनकर पोजिशन कमजोर भेलैए। और खूब बढ़िआँसँ डिबेट केलखिन और ई मानल जाइ छै कि आदि शंकराचार्य के ओ अपन तर्क दऽ कऽ है ना ओहि डिबेटमे पाछा केलखिन। हरेलखिन, हँ। एहि एहि तरीकासँ, एहि जगह अपना सब आबि रहल छियै, ओ उदयाभारती के धरती से अपना सब आबि रहल छियै, जानकी के धरती से आबि रहल छियै, तऽ ताहि लए तऽ आभार, शुभकामना अपने सब गोटे के। अपन पर्सनल जर्नी के बारे में कनि शुरू से शुरू करी कि कहाँ अहाँके पैदाइश भेल, एजुकेशन कहाँ भेल। जी वंदना मिश्रा जी। जी से पहिले तऽ सब गोटा के महिला दिवस के हार्दिक शुभकामना। हमर बॉर्न एंड बॉटम पटना के छी, पढ़ाई लिखाई भी पटना से ही है। बाकी हमर शादी तऽ 12वीं में भेल, तऽ आगाँ के पढ़ाई पटना से भेल और ओहिसँ आगाँ बॉम्बे में केलहुँ, पोस्ट ग्रेजुएशन तक पटना, बाकी के एक्स्ट्रा डिग्री जते भी छै ओ बॉम्बे से ही लेलहुँ। और फैमिली के सपोर्ट रहल तऽ कतहु बाधा नहि लागल, आगाँ बढ़ैत गेलहुँ और स्टिल हम एखनो पढ़ाई के क्षेत्र में ही छी, खत्म नहि करबै से छै, साथ ही सोशल वर्क एंड ऑल। अहाँ एते सक्रिय रूप से एक्टिव रहै छी और चूँकि महिला दिवस छै तऽ वुमेन एम्पावरमेंट ई शब्द अपना सब आइ के डेट में तऽ बेसी सुनऽ लए भेटैया, तऽ वुमेन एम्पावरमेंट के अलग अलग परिभाषा होइ छै, हमरा लेल अलग भऽ सकैया, अहाँके लेल अलग भऽ सकैया, तऽ हम जानऽ चाहै छी कि अहाँके लेल वुमेन एम्पावरमेंट के परिभाषा की है? हमरा लेल जेना पहिले ही अहाँ कहलियै मनोरमा जी, उभया भारती, तऽ हमरा लेल छै अभिव्यक्ति का आजादी, जेना ओ अपन अभिव्यक्तिसँ अपने आपके एस्टैब्लिश केलखिन, तऽ अभिव्यक्ति के आजादी अगर मिलै छै कोनो महिलाके तऽ हमरा लागैए कि महिला इम्पावरमेंट भए जेतै, ओकर इम्पावरमेंट भए जेतै। यानी कि जहन अहाँके जी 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 कहियौ कहियौ। अहाँके कहऽ के तात्पर्य ई छै कि Ubhaya Bharati no doubt she was a scholar, but ओ जे एनवायरमेंट भेटलै जहाँ पर ओ ठाढ़ भऽ कऽ ई कहि सकै छथिन कि now I am going to get into the debate, ओ because matter करै छै प्लेटफॉर्म प्लस थॉट, तऽ हुनका प्लेटफॉर्म भी भेटलै और थॉट भी भेटलै और पॉजिटिव थॉट के वजह से अपने आप के एस्टैब्लिश केलखिन। तऽ तहिना अपनो सबके एम्पावरमेंट ओहिना एक्सप्लोर केनाइ और प्लेटफॉर्म भेटनाइ, और जखने अहाँ किछु वर्ड राखै छियै पॉजिटिव वे में, पॉजिटिव तरीकासँ, पॉजिटिव आर्ग्यूमेंट के साथ, और ओहि चीजके सही रहै छै तऽ मानल जाइ छै और वहीं आजादी शुरू भए जाइ छै, एम्पावरमेंट शुरू भए जाइ छै, किया तऽ अहाँके कॉन्फिडेंस बूस्ट होइ छै और कॉन्फिडेंस जखने बूस्ट होइ छै तऽ अहाँ आगाँ बढ़ैत चलि जाइ छियै। चलू ओकरा से अहाँ अपना जीवन में रिलेट करू, अहाँके प्लेटफॉर्म केना भेटल एमवीपी में, कियाकि अहाँ बहुत सक्रिय छी और हम जखन एमवीपी के बात करै छी तब वंदना मिश्रा के एज अ सेपरेट आइडेंटिटी हम नहि देखै छी। I mean you are, you have to be a part of my imagination when I think about that organization. अपना मिथिला में बहुत सारा ऑर्गेनाइजेशन छै मैथिल के, बट जखन हम एमवीपी के बारे में सोचै छियै तहन Vandana Mishra has to be in the centre. ई की छै? Thank you. Actually हमरा लागैया जे इहो मतलब एमवीपी के तरफ से देल गिफ्ट छै हमरा लेल, हमरा एहन लागैया एहि दुआरे जे जे हमर पोटेंशियल छलै ओहिमे मोस्टली जेंट्स छथिन, हम तीने गो औरत एक्टिव मीन्स टू से कि कोर कमिटी के एक्टिव मेंबर छी। तऽ ओहिमे रिंकी जी छथिन, साधना अहाँके साथ और के छथिन? रिंकी जी और साधना जी, रिंकी पांडे, साधना झा। और हम सब एगो नीक बॉन्ड के साथ एक दूसरे के जे पोटेंशियल छै ओकरा लए कऽ आगाँ बढ़ि जाइ छी। तऽ ओहिमे हमरा लागैए जे बाँकीके कोर कमिटी छथिन, जे जेंट्स सब छथिन, हुनका लगलनि जे पोटेंशियल छै आओर हिनका बूस्ट कए सकै छी, हिनका प्लेटफॉर्म दए सकै छी, आओर ओ देलखिन आओर हम ओहि चीजके प्रूव केलियै आओर आगाँ बढ़ैत चलि। तीनटा महिला और बाकी के पुरुष, तऽ रेशो तो डेफिनेटली अपन कम हेबे करतै। ओनाहु एहन प्लेटफॉर्म्स पर महिला सब जल्दी आगा स्वयं से सेहो नहि आबै छथिन और जेना अहाँ आयल छी तऽ रेशो कम छै। तऽ अहाँ सबके जखन लीडरशिप के बारी आबै छै, अहाँ सबके अपन बात विचार राखऽ के बारी आबै छै, तहन तऽ अहाँ तीनो गोटा छियै जे एक दोसर के सपोर्ट करै छियै, तऽ बात केना बनै छै? तखनो सेम चीज, अभिव्यक्ति के आजादी जेना हम कहलहुँ, और तीन गो के सपोर्ट में एगो हमही टा बाजै छियै, किया तऽ पाछाँ से प्रॉम्प्ट होइ छै दुनू गोटा के, बिना प्रॉम्प्ट के नहि होइ छै, तऽ प्रॉम्प्ट होइ छै, किया तऽ टीम वर्क छै ने कि। लेकिन कहलहुँ जेना हम पॉजिटिव आर्ग्यूमेंट, तऽ जखन अहाँ पॉजिटिव आर्ग्यूमेंट राखै छियै तऽ एक होइ या 100 होइ, अगर ओ फ्रूटफुल रहै छै, थॉटफुल रहै छै, तऽ अपने आप ओहि पर मोहर लागै छै और अहाँके बात मानि लेल जाइ छै और अहाँके आगाँ बढ़ि जाइ छै। तऽ ओ मतलब ई मायने नहि राखै छी अहाँके पॉपुलेशन कते, अहाँके रेशियो कते, लेकिन अगर अहाँके पॉजिटिव थॉट अछि और पॉजिटिवली अहाँ आर्ग्यू करै छी तऽ अहाँके बात मानल जाइ छै। और अहाँके बात मानल जाइए एमवीपी में, अहाँके संस्था में? ऑफ कोर्स। ई कॉन्फिडेंस हमरा नीक लागल, बढ़िया लागल कॉन्फिडेंस ई। तऽ जेना किछु चैलेंजेस होइ छै जे कोनो भी संस्था में है ना, not only एहि टाइप के ऑर्गेनाइजेशन, कतौ भी चलि जाउ अहाँ, कोनो कॉर्पोरेट सेक्टर में चलि जाउ या पॉलिटिकल सेक्टर में चलि जाउ या घर में, एगो आमतौर पर महिला होबऽ के नाते अगर लीडरशिप रोल लै छी तऽ अहाँके बहुत सारा चैलेंजेस सेहो रहैया। एहन कोनो चैलेंजेस अहाँके बुझाइया जे अहाँ हाईलाइट कऽ के बताबऽ चाहब दर्शकगण के? जी बिल्कुल, और अपना समाजमे तऽ बहुत ही देखै लए भेटै छै और खास कए कऽ विमेन के संगे। मतलब ओकरा दू तरीका से प्रेजेंट कए सकै छी। पहिला तऽ अहाँ जाइ छियै तऽ एप्रिसिएशन भी भेटै छै ऑन फील्ड और ऑन वाया फोन, मतलब भेटै छै एप्रिसिएशन। एहिमे हमरा एकटा बहुत, सॉरी, अहाँके इंटरप्ट कर रहल छी, एक बहुत सुंदर अखन हम एगो लेख देखने रहियै कि समाज तो चाहता है महिलाओं को चांद तक चले जाने, है ना? वो तो चाहता है कि वो चांद तक जाए, सब एक्सप्लोर करे, लेकिन यार, घर की चार पराठे बनाने के बाद। यस, तऽ अहू बातके हम डिसअग्री नहि करबै और हम अपना मीन्स हम अपने आप से ही देखै छियै सबके। हम एना मानै छियै कि सबमे किछु ने किछु विशेषता जरूर छै, जस्ट उभारे के और हुनका खुद के पहचाने के जरूरत छै। तऽ हमरा लागै जे चार पराठा बना कऽ भी चाँद पर जा सकै छी, एहन नहि छै जे नहि जा सकै छी। तऽ डेफिनेटली चाँद पर जा सकै छी। और रहलै चैलेंजेज, तऽ चैलेंजेज छै मनोरमा जी, बहुत चैलेंजेज छै। महिला खुद भी आगाँ बढ़ै लए नहि चाहि रहल छथिन। हम कतहु कतहु देखै छियै कि बहुत बेर हमसब कहलियनि कि आगाँ आउ, अपना पोटेंशियल के पहचानू, बट ओहिमे किछु होइ छै जे कहै छथिन जरूरत नहि छै, ठीक छै, हम घरेमे ठीक छी, हमरा बाहर नहि निकलैके अइ, जे भी रीजन होइ, बहुत सारा रीजन छै, जे भी रीजन। साथ ही जे जेंट्स सब छथिन ओहो बूस्ट नहि करै छथिन, किया तऽ हमरा लागैया जे ओ अलग अलग तरीकासँ ओ केना देखै छथिन जे एक तऽ जेना मानि लिअ कि हम जहाँ पॉजिटिव के बात करै छी तऽ हुनका लागै छनि जे वंदना मिश्रा दूगो तीन गो भऽ सकै छै या 10 गो भऽ सकै छै, लेकिन किछु लोक एहन छथिन जे लागै छै नहि, वंदना मिश्रा ही ठीक छै, हमर वाइफ वंदना मिश्रा नहि हेबाक चाही। और ओ हमरा लागैए जे मे बी इनसिक्योरिटी, किया तऽ हुनका ई इनसिक्योरिटी छनि शायद, एज ए वुमेन हम ई बात कए रहल छी, जे हमर वाइफ आगाँ जायत तऽ शायद हमरा बड़ा कष्ट भऽ जायत, से वाला हमर जगह कनि हिल जायत। लेकिन हम एहि चीजके नहि मानै छियै। एहि दुआरे नहि मानै छियै जे हमर हस्बैंड के साथ हमरा रहल, ओ स्टिल ओही पोजिशन मे छथिन जे हुनका रहबाक चाही और हम ओतहि छी जे एज ए वाइफ हमर काज अइ, हम ओतहि छी। फर्स्ट प्रायोरिटी हमर फैमिली अइ, सेकंड सोशल वर्क अइ। तऽ हमरा लगैए हरेक लेडीजके इएह छै, फर्स्ट प्रायोरिटी ओकर फैमिली छै और सेकंड समाज छै या सामाजिक कार्य छै। तऽ चैलेंजेस छै, बहुत चैलेंजेस छै और मतलब टफ नहि छै। महिला सबके भगवान सिक्स सेंस जे छै, सिक्स सेंस ओ बहुत नेचुरली देने छै। तऽ अगर हमरा कखनो एना इंट्यूशन आबैया कि भैया, हम तऽ छी बड़ा टैलेंटेड, लेकिन घरक लोग हमरा सपोर्ट नहि करै छथिन, स्पेशली घरक लोगमे स्पेशली हस्बैंड के अगर बात करी और ई हमरा पता चलि जाय कि भैया, हस्बैंड के सपोर्ट नहि छै या ओ कतौ ने कतौसँ इनसिक्योर फील भऽ रहल छथिन, है ना, और खींच रहल छै, खिंचा रहल छै ई चीज, तऽ एहि एहि समय मे लोक के की करऽ चाही, कोनो महिला के की करऽ चाही? हमरा लागैए काउंसलिंग दुनू ही तरफसँ। अगर ओ कतौ दू एक बेर आर्ग्यूमेंट कए कऽ पाछाँ हटि रहल छथिन तऽ हुनकर बेस्ट फ्रेंड या जिनकासँ भी क्लोज छथिन या जिनकासँ काउंसलिंग भए सकै छै काउंसिल, तऽ हुनका करबाक चाही। आओर रहलै बात घरमे हुनकर आर्ग्यूमेंटके, तऽ हुनका स्ट्रगल छै, डेफिनेटली स्ट्रगल छै, बट अहाँके प्रूफ करऽ पड़त कि अहाँ एहि तरहसँ मैनेज कए सकै छियै घर आओर बाहरके। आओर ओ मैनेज अगर अहाँ प्रूफ कए देलियै कि अहाँ मैनेज कए सकै छियै, तऽ हमरा लागैए जे 10 मे से एगो पुरुष तऽ रेडी भइए जेथिन अपना वाइफके बाहर करैके लेल। आओर एगो बाहर हेतै तऽ अगिला 10 सालमे 10 गो बाहर हेतै, 20 गो बाहर हेतै। तऽ मीन्स ओकरा करैत रहैके छै, बूस्ट करैत रहैके छै। वर्ड जे प्रूफ करऽ पड़तै तकरा हम लेब कनि सीरियसली कि अहाँके अपना आपके साबित करऽ पड़त। अगर अहाँ चाहि रहल छी समाज अहाँके सपोर्ट करे, घर अहाँके सपोर्ट करे, तऽ अहाँके ओ चीज कनि प्रूफ करऽ पड़त कि yes you are really worth it and you are doing it, and ताहि लऽ कऽ अपना सब छियै एक दोसर के सपोर्ट करी। रीजन is Manorama जी कि कनि पाछा जेबै तऽ जेंट्स के भी माइंडसेट इएह के काज कए सकै, ओहिसँ बेसी किछु नहि कए सकै, एना छै ने माइंडसेट। तऽ ताहि दुआरे ओ चीजके अभी जे लेडीज 40-50 साल घरमे दए देलखिन आओर ओकर बाद ओ सोचि रहल छथिन, मीन्स 40-50 के एजमे छथिन, हम ओ कहि रहल छी, आओर ओकर बाद ओ सोचि रहल छथिन किछु, तऽ हुनकर जे हस्बैंड छथिन या केओ भी फैमिली मेम्बर, हुनका ई लागि रहल छै जे यार 40 सालके बाद ई की ही कए सकै छै, वैसा वाला। तऽ ओहि जगह पर प्रूफ करऽ पड़तै जे हँ हम कए सकै छी। आओर एहन एक आध उदाहरण छै। That's very sad कि अपना सबके प्रूफ करऽ पड़तै, लेकिन I think so that is the only logical way, only logical way जेकरा अपना सब आगाँ लऽ कऽ जा सकै छियै। अहाँके ऑर्गेनाइजेशन एमवीपी से हम जानऽ चाहै छी कि अहाँ सब महिला उत्थान के लेल, अपलिफ्टमेंट के लेल की काज कऽ रहल छी? बहुत सारा प्रोसेस में छै, जे 2-3 गो चीज प्रोसेस में छै। हेल्थ अवेयरनेस तऽ डेफिनेटली, शिक्षा सबसँ प्रायोरिटी बेसिस पर छै, किया तऽ शिक्षा जखन हेतै तऽ सब किछु हेतै। और हमसब इवन सच पूछू तऽ 1 टू 1 भी कन्वर्सेशन करैके कोशिश करै छी, जे 1 टू 1 कन्वर्सेशन कए कऽ कोशिश करियै टीममे लाबैके कोशिश करियै, हुनको प्लेटफॉर्म दैके, जे भी हुनकर स्पेशलाइजेशन छै ओहिमे, ओहि पोटेंशियलके पहचानि कऽ। तऽ एक आध गो मे सक्सेसफुल भेलियै और कार्यक्रम ओकरा द्वारा प्रेजेंट करैके भी कोशिश केलियै। और प्रेजेंट केलाके बाद बैक एंड से भी हमर सबके जे सपोर्ट अइ, जे रीच अइ, ओ अकॉर्डिंग हम हुनका सबके सपोर्ट करै छियै, ओहि रीच के अकॉर्डिंग सपोर्ट करै छियै। I think so अहाँके जे अखन ग्रुप सर्कल अछि जतऽ अहाँ रहै छी, that is mostly surrounded by Gujarati community, जहाँ तक हम रहै छी। अहाँके अपनो ग्रुप सर्कल, अहाँके अपन फ्रेंड्स जे सोसाइटी में रहै छी अहाँ, ओ तऽ ज्यादा बेसी गुजराती डोमिनेंस छै। If you compare Gujarati, ओना तऽ मतलब महिला सबमे अपना सबके कंपैरिजन नहि करऽ चाही, but when it comes to the success ratio है ना, तऽ अहाँ केना एकरा देखै छी कि गुजराती कम्युनिटी और मैथिल वुमेन्स, इनका में अहाँके मेजर किछु डिफरेंस नजर आबैया माइंडसेट में, या ओ कि कई तरह के चैलेंजेस अहाँ देखै छी? बहुत बेसी, बहुत सिमिलर, बहुत बेसी। किया देखियौ, गुजराती में अगर टिपिकल गुजरात के बात करबै, इंटीरियर के, तऽ I don't have any idea, लेकिन अगर हमर सोसाइटी के बात करबै आ ओहिमे सब एज के लोग छथिन, एज वाला भी और यंग भी, तऽ ओहि बेस पर अगर हम देखिए तऽ अपना सब तऽ बहुत ही पाछा छी, बहुत ही पाछा। और हरेक मामलामे ई नहि छै जे महिलाके मामलामे, इवन कम्युनिटी, इवन यूनिटी, हरेक मामलामे अपना सब बहुत कमजोर छी। एहिमे हम देख रहल छियै जे लेडीज होथिन, जेंट्स होथिन, एक दूसरे के सब बूस्ट करै छै, सब बूस्ट करै छै, पढ़ाइ लिखाइसँ लऽ कऽ इवन 40-50 के भऽ गेलै ने तखन भी। और ओतबी नहि, हम तऽ ई भी देखै छियै जे पायलट छै हस्बैंड या बहुत पैघ आर्किटेक्ट छै, हीरानंदानी वगैरह ये वो, फिर भी ओ अपना वाइफ के कहै छै जे तुमको टिफिन सर्विस करना है तो तुम वो भी कर सकती हो। तब एते कैजुअल माइंडसेट छै। बट अपना सबमे अगर हमरा लागे बाजबाक नहि चाही, अगर केओ छोट ग्रेड मे भी काज करै छथिन और हुनकर वाइफ एहि तरहक कदम लेके कोशिश करे तऽ बड़ा तोहीन लागै छै जे अरे मतलब खाना बना कऽ देबै की लोकके या टिफिन बेचब की। तऽ हमरा लगैया जे काज किछु छोट पैघ नहि होइ छै, हुनकर जे क्वालिटी छै ओहि लए कऽ हुनका बढ़ऽ देबाक चाही और एप्रिसिएट करैके चाही। अपने के पता है वंदना जी कि मुंबई में एक दोसर मैथिलानी सबके अपना सब बहुत ज्यादा, मतलब बहुत ज्यादा चिन्है नहि छलहुँ हेँ, चूँकि एकटा ग्रुप एहन बनल सखी बहिनपा के प्लेटफॉर्म जे ऑल ओवर अपना सब बहुत काज केलहुँ, और मुंबई में एकर कतौ न कतौ नींव नहि छलैया, तऽ अपने सब मिल कऽ जे छै एकरा एगो विस्तारित रूप देलहुँ हेँ। और हमरा बुझाइए 350 के आसपास के एक्टिव महिला सब छथिन जे एहि ग्रुप में अखन भऽ रहल छथिन। तऽ किछु मेजर काज नहि भऽ रहल छै ग्रुप में, लेकिन ओ ग्रुप में ई भऽ रहल छै कि एक दोसर से जान पहचान भऽ रहल छै, एक दोसर के जे माइंडसेट छै अपना रीड कऽ रहल छियै। ओहि ओहू में अपना सबके कैटेगराइज कऽ सकै छी कि किछु महिला सब जे छथिन से होम मेकर छथिन and they are good in this field, किछु महिला सब जे छथिन they are very good professionals जे डॉक्टर्स, लॉयर, इंजीनियर्स छथिन, किछु महिला सब कलाकार सब छथिन, किछु महिला सब एहन छथिन जे ऑनलाइन बिजनेस करै छथिन। तऽ हर तरीका के महिला सबके हम जे छियै रूबरू भेलहुँ, देख रहल छियै। आब ओहिमे बहुत सारा एहन एहन सवाल आबै छै कि भैया टिफिन सर्विस के लेल या खाना बनबऽ वाली लेल कोनो कुक अछि की, मैथिल कुक है ना? तऽ ओतऽ एकोटा जवाब नहि आबै छै। जेना छोट छोट पॉइंट्स रहै छै, तऽ एहिमे हमरा बुझाइ कतौ ने कतौ अपन कम्युनिटी के ओहि तरहसँ हमेशा से पेश कयल गेलैए कि we are like we will be working but we will be at a superior level, है ना? ओकरा काज के डिवाइड कऽ देल गेलैए इन्फीरियोरिटी सुपीरियोरिटी कॉम्प्लेक्स के ऊपर, which I think so is bad. और जे अहाँ बात कर रहल छियै गुजराती कम्युनिटी में being a pilot's wife also O encourage करै छै कि भाई टिफिन सर्विस कर ले, तऽ हमरो हमरा बहुत एनकरेजिंग लागैया। और ऐसे जे कॉन्फिडेंस बूस्ट होइ छै कि भैया हमारे आस पास जो भी चीजें अवेलेबल है उसको यूज करके हम पैसे बना सकते हैं, कमा सकते हैं, लोगों की हेल्प करके हम भी सेटिस्फाई रह सकते हैं। That's such a beautiful concept. तऽ एकरा लेल अपना सबके केना एकरा आगा लऽ जायब अपन कम्युनिटी में? देखियौ, एहिमे एगो चीज तऽ हम बहुत क्लियर कही। सबसँ पहिले तऽ सखी बहिनपा ग्रुप हमरा लागैए कि बहुत नीक प्लेटफॉर्म छै लेडीजके लेल। रीजन is कि एक साथ 350 400 लेडीजके केनाइ बहुत मुश्किल काज छै, बहुत मुश्किल काज। तऽ एटलीस्ट दूर ही सही हुनका पता चलै छै जे की भए रहल छै। आओर हमरा लागैए जे 350 मे सँ 10-50 तऽ जरूर एहन हेथिन जे अपने आपके बूस्ट करैत हेथिन। लेकिन हँ, जे कहलियै अपना सबमे ओ की छै ने लैक, जे अपना सबमे हमही अहाँ एक दूसरे के दुश्मन छी, इहो बात छै। अगर पर्सनल पर फिर भी अहाँके करती जे हँ ठीक छै हम रेडी छी, लेकिन ग्रुपमे नहि करती। ओकर रीजन की छै जे हुनके कम्युनिटीके जे 2-4 गो छथिन हुनकर फ्रेंड या आजू बाजू, तऽ ओ ने इमीडिएट अरे फलाना के वाइफ ने एना कए रहल छै फलाना, मतलब ओ ने एकदम फ्री ऑफ कॉस्ट मार्केटिंग कहि लियौ, गॉसिप कहि लियौ, एना भऽ जाइ छै। तऽ आधा टाइम ओ जे छथिन लेडीज हुनका वएह डर लागल रहै छनि कि यार हम शुरू नहि करबै ओहिसँ पहिले तऽ हमर खतम भए जायत, पब्लिक ओहि तरीकासँ हमरा पिन केनाइ शुरू करत। तऽ अपना सबके ने एक दूसरेके बढ़ावा देनाइ आओर बूस्ट केनाइ जे भाइ किछु भी अहाँ करै छी कोनो फर्क नहि छै, सब पढ़ल नहि होइ छै। आइ 50 साल वाला पहिले महिला जे छथिन ओ शायद कम पढ़ल छथिन या नहि, तऽ ओ आब ऑफिस नहि जा सकै छथिन, तऽ हुनकर जे स्पेशलाइजेशन छनि, चाहे ओ पुरुष या होइ चाहे किछु, मतलब किछु भी वर्किंग जे भी एक्सपर्ट छथिन, तऽ ओ काज ओ कऽ सकै छथि। आओर हमरा अहाँके हुनका प्रमोट करैके अइ। कखनो कखनो एगो चीज आओर मनोरमा जी हम देखलियै हँ अपना सबमे कि कोनो भी काजके शुरुआत अगर करै छथिन तऽ एकदमसँ मार्केट, मतलब एते मार्केटके स्टडी नहि केलथि आओर हुनकर अलग ही चीज आबि जाइ छै प्लेटफॉर्म पर। लाइक हम एग्जाम्पल दै छी कि मानि लिअ कि कोनो पेंटिंग एलै, आब हुनका पता नहि छनि जे मार्केटमे आओर आइ काल्हि ऑनलाइन मार्केटिंग छै तऽ केना की छै, आओर एकदमसँ मानि लिअ कि 1000 या 2000 या 5000, ठीक छै, ओतौ एगो कन्फ्लिक्ट इशू छै जे अगर अहाँ अपना चीजके स्टेब्लिश करै लए चाहै छियै तऽ शुरुआतमे नो प्रॉफिट नो लॉसमे जाइके छै, ओकर बाद अहाँ देखियौ। आ सीधे प्रॉफिट बेस पर तऽ हम अहाँ सोचै छियै अरे यार अमेजोन पर तऽ 600 के भेटै छै, लए लै छी, जरूरत की छै, ओहो दुआरे उम्हर गड़बड़ा रहल छै। तऽ कनि दुनू पार्टमे सोचैके छै। हमरो सोचैके छै जे मिथिलानी छथिन तऽ हुनकेसँ लेबाक यऽ, मिथिला कल्चरके प्रमोट करैके अइ, आओर हुनको सोचबाक छनि जे हम एहन तरहके राखी जे सबके कन्वीनियंट हो आओर सब लए कऽ जा सकै। ई बहुत अहाँ नीक पॉइंट कहलहुँ हेँ और I think so ई मैटर ऑफ डिस्कशन बिल्कुल बनै छै कि अपना समाज में लोग एक दोसर के हेल्प करहो चाहै छथिन। और जेना अहाँ कहलियै कि एगो चैलेंज जे छै अखन मिथिला समाज के महिला कम्युनिटी में स्पेशली, तऽ ओ एक टाइम पर ओ चैलेंज पूरा सोसाइटी के छलैया इंडिया में, अखन ओ सीमित भऽ कऽ मतलब अपना समाज के लेल अपना सब देख सकै छी ओ सेम छै, लेकिन हँ लड़ऽ पड़तै ओकरासँ कंसिस्टेंट रहि कऽ अपन जे स्टडी छै जेना अहाँ कहलियै ओ स्टडी अपना सबके जारी राखि कऽ प्रोफेशनल अप्रोच लेबऽ पड़तै। जेना बहुत सारा सखी सब जे छथिन अचार बेचै छथिन या पापड़ बनबै छथिन या एहि तरह के घरेलू पदार्थ बनबै छथिन जेकर बहुत बड़का मार्केट छै। Day to day to day life में बहुत बड़का मार्केट छै। मखान के अहाँ बिजनेस करै छी, बहुत बड़का मार्केट छै, लेकिन ओकरा अहाँ पैकेजिंग केना कऽ रहल छियै, ओकरा अहाँ केना पेश कऽ रहल छी, ओकर क्वालिटी की छै, है ना? तऽ ओ सब बहुत मायने राखै छै कि आइ के कस्टमर एहन छै कि भैया हम 10-20 रुपैआ बेसी दऽ देबै, लेकिन हम कनि नीक क्वालिटी, नीक पैकेजिंग के चीज ज्यादा अप्रोच करबै। तऽ ई बहुत सुन्दर अहाँ बात कहलहुँ अहाँ। तऽ वुमेन एंटरप्रेन्योर्स और प्रोफेशनल्स के अपना सब अखन रिसेंटली बात केलहुँ, कते हद तक अहाँके बुझाइए फाइनेंशियल इंडिपेंडेंस, because अपन सबके जे संस्कृति रीति रिवाज अछि, अपना सबके एगो हम ई नहि कहै छियै अनवांटेड कहि सकै छी शायद कि अनकॉल्ड बोझ अपना माथ पर अपना सबके हमेशा रहैया। अहाँ मैथिलानी छी, अहाँ मैथिल कम्युनिटी से बिलोंग करै छी, तऽ अहाँके एक तरीकासँ अहाँके बिहेव करऽ के या रहऽ के या फाइनेंशियल इंडिपेंडेंस के बात करब तऽ किछु समाज के वर्ग कहै छै आब तऽ अहाँके कमाय के अछि, अहाँ कमाई के बारे में सोच रहल छी, दोसर दिशा में जा रहल छी। एहि पर अहाँके की विचार है फाइनेंशियल इंडिपेंडेंस के बारे में? हाँ, एहिमे हमर दू एगो तऽ स्टीरियो टाइप जे सेट भए गेलै हँ, ओकरासँ ऊपर निकलऽ पड़तै। इवन आइके समयमे जे फाइनेंशियली स्ट्रॉन्ग छथिन, हुनको परिवारके एक्सपेक्टेशन छै जे भले I T जॉबमे छै, लेकिन साड़ीमे जाय या साड़ी पहिरे, जे पॉसिबल नहि छै। जहन अहाँ प्रोफेशनल लाइफमे जाइ छियै तऽ अलग अलग रिक्वायरमेंट छै। रहलै बात आर्थिक मजबूती, तऽ डेफिनेटली हेबाक चाही, बिल्कुल हेबाक चाही। किया तऽ कतहु कतहु की होइ छै ने कि अगर अहाँके नहि यऽ मजबूती, अहाँ दोसर पर डिपेंड छियै, तऽ अहाँ ओतेक कनि वीक पड़ि जाइ छियै, कतहु डिमोटिवेट भए जाइ छियै। अगर अहाँके किछु एहन लागैए जे ई हम चोरियोसँ कए, कखनो कखनो की होइ छै ने कि थोड़ो चोरी मिन्टू से कि थोड़ी बहुत अगर अहाँके पास अइ तऽ अहाँके लागि रहल अइ जे हमर परिवार या हस्बैंड एहि सब चीज लए मना करता, तऽ अहाँ ओकरा कोशिश करै छियै बैक स्टेजसँ करबाक कि पता नहि चले और हम एकरा एस्टेब्लिश करी जे अहाँके शौक है, जे अहाँके पैशन है। कखनो कखनो एहनो होइ छै, बहुत लोक हम एहन देखने छियै जे चोरीसँ पढ़ाइ केने छथिन, मतलब गवर्नमेंट स्कूलमे या किनको बजा कऽ। ओहिमे हमहूँ छी, इवन हमहूँ छी, मतलब हम छी, मतलब किनको जाकऽ देने छियनि क्लास। शुरूमे जेना छलखिन एक आधो कनिया जे पढ़ल नहि छलखिन, हुनका बड़ा शौक छलनि हमरा कमसँ कम चिट्ठी लिखनाइ आबि जाय। एहिसँ 10-20 साल पहिलेके बात छै। तऽ हम हुनका देने छियनि ट्रेनिंग जे बैस कऽ एना लेटर लिखल जेतै, एना सीखल जेतै। तऽ ओ चोरी छलै, ओ हस्बैंडके नहि पता छलै जे ओ पढ़ि रहल छथिन कि की भए रहल छै, लेकिन ओ सीख गेलखिन। तऽ जहन ओ साइन करऽ लगलखिन अंगूठाके बदला, तऽ हस्बैंडके बड़ा आश्चर्य लगलनि कि भैया ई साइन एलै कहाँसँ? तकर बाद पोल खुललै एहि चीजके। तऽ एना बहुत सारा चीज छै। तऽ ओहि टाइममे तऽ पैसा नहि लागैत रहै, फ्री ऑफ कॉस्ट होइत रहै। तऽ आइ लेकिन एगो क्लासके लेल बजेथिन तऽ 1500 2000 रुपया लागि जाइ छै। तऽ हमरा लागैए जे फाइनेंशियली स्ट्रांग भेनाइ आदमीके आत्मविश्वासके मजबूत करै छै। एज ए होम मेकर अहाँ फाइनेंशियली स्ट्रांग केना भऽ सकै छी? अहाँ तऽ डिपेंडेंट छी अपना हस्बैंड के ऊपर, केना अहाँ फाइनेंशियली? देखाइ देखाइ तऽ वएह छै जे डिपेंडेंट छी, लेकिन हमरा लागैए जे होम मेकर 24x7 busy रहै छै और एते काज करै छै जे हमरा लागैए 1 लाख 1.5 लाख रुपया भी ओकर मंथली कम छै। मतलब ओकर कोनो अहाँ पैरामीटर रेडी नहि कए सकै छी जे एते सैलरी दै छै। लेकिन हमरा लागैए जे हस्बैंड के खुद मे ई हेबाक चाही जे यार किछु तऽ डिजर्व करै छै, और बिना कहल, बिना ओकर हुनका दै के चाही, अगर ओ होम मेकर बनेने छथिन तऽ या बनल छथिन ओ खुद अपना मर्जीसँ तऽ। लेकिन अगर हुनका लागि रहल छनि जे हम बाहर काज कए सकै छी, ठीक छै, होम मेकर छथिन तऽ हस्बैंड के जिम्मेदारी छियै देनाइ। बहुत सेंसिटिव टॉपिक छै, बहुत सेंसिटिव टॉपिक। बहुत सेंसिटिव छै और विवादित भी छै। हस्बैंड कहथिन जरूरत की छै, फलाना छै, लेकिन जरूरत छै यार, बहुत चीज के जरूरत होइ छै एक लेडीज के ना या जेंट्स के भी, लेकिन लेडीज के ज्यादा होइ छै। ओकर बच्चा हुए कतहु, हम अगर अपने बात करी या अहींके बात करी, तऽ बहुत सारा चीज एहन छै जे हम अहाँ अपना बच्चा के ना ओ हमरे अहाँके कहै छै और ओकर पूर्ति करै छियै, हस्बैंड तक जेबो नहि करै छै। बहुत सारा चीज एहन होइ छै। मानि लिअ हम अपना मम्मी के बात करै छी, ठीक छै? She is a home maker, okay? और घर सम्हारै छथिन पूरा और अपन जे समाजमे रहै छै तऽ घर सम्हारनाइ के एगो बहुत ज्यादा एना विस्तृत रूप पर देखल जाइ छै। हालांकि विदेश में, फॉरेन कंट्री में हम I was just thinking of a law which is coming for these kind of ladies, जतऽ उनका वेज पेड कयल जाय। जेना अगर अहाँके अगर घर में अहाँके वाइफ काज नहि करता, तऽ केकरो तऽ अहाँ हायर कऽ के काज करतियै and then you had to pay. Similarly अहाँके अपना वाइफ के जे छै ओ पेमेंट करऽ पड़त। हालांकि ओकरा इंडिया में बहुत ज्यादा अलग रूप से देखल गेलै कि भैया ओ तऽ मातृत्व छै, ओकर ओ मतलब राइट छै, she has to do it, it's a duty. बिल्कुल सही भी छै। बहुत विवादित छै। तऽ हमरा अपन फैमिली में अगर हम बात करी तऽ हमरा मम्मी के हम फाइनेंशियली इंडिपेंडेंट छथिन ओ ई केना मानि सकै छियै? Just because my dad should give her money या फिर she should have a income of her कि भाई इसको वो अपना कह सके? अहाँके की विचार देखियौ अछि? डेफिनेटली जे खुदसँ इनकम होइ छै और खुदसँ हँ अर्न कयल चीज होइ छै, ओकर मीनिंग बहुत डिफरेंट होइ छै और अहाँके एनर्जी लेवल और कॉन्फिडेंस लेवल भी बहुत हाई होइ छै। भले अहाँके अग्री। पैरेलली हस्बैंड देता, दोसर होम मेकर के अगर बात करी दू पार्ट में, तऽ मातृत्व छै और होम मेकर भेनाइ एक जिम्मेदारी भी छै लेडीज के, ओहिमे कोनो गड़बड़ चीज छै भी नहि। हमरा तऽ बड़ा नीक लागैया जे एक लेडीज एते मल्टीटास्किंग छै जे सब किछु कए सकैया। पैरेलली जे अहाँ अर्निंग के बात कए रहल छियै, आब एगो होम मेकर छथिन तऽ हुनकर एहि दुआरे ओ बाहर नहि जा रहल छथिन तऽ हुनकर हस्बैंड के जिम्मेदारी छै। दोसर पैरेलली हुनका अपना पोटेंशियल के पहचानि कऽ, जेना हम पहिले ही कहलहुँ कि अपना पोटेंशियल जे अहाँके की खासियत अइ, की स्पेशलाइजेशन अइ, शुरू करू। किया तऽ ओकर मीनिंग अलग छै, जे अहाँ खुद अर्न करबै ने ओकर मीनिंग अलग छै, और जे हस्बैंड देतै इवन 50,000 1 लाख या 2,000, ओकर मीनिंग बहुत डिफरेंट छै, बहुत डिफरेंट। तऽ अपन अर्निंग वाला मे ने मतलब अलगे लेवल के एनर्जी रहै छै, ई हमर अपन अर्निंग छी वैसा वाला। और अल्टीमेटली अगर हस्बैंड के भरोसे छियै तऽ मुँह ताकि रहल छी, अच्छा एते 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 हस्बैंड बिसरि गेलखिन, कतौ ने कतौ डर। एकटा बुक याद आयल, इकिगाई, अहाँ सुनने हेबै। बुक के नाम छै इकिगाई, जे I think it's coming from a Japanese culture. एगो आइलैंड जहाँ बहुत ज्यादा लॉन्जिविटी लाइफ के छै, ओतऽ ओतऽ पूछल गेलै कि अहाँ केना एते दिन जीबै छियै एते स्वस्थ भऽ कऽ? तऽ ई जे उद्देश्य रहै छै लाइफ के, से लोक के जियाबै छै। तऽ महिला सबके लाइफ में ओ होबऽ चाही, एगो उद्देश्य कि हम उद्देश्य। बहुत सुन्दर, बहुत उद्देश्य। सुन्दर। फाइनेंशियल इंडिपेंडेंस पर अपना से बात केलहुँ। अपना कम्युनिटी में किछु वर्ग एहनो छथिन जे पढ़ाबै तऽ छथिन बच्चा सबके, लेकिन भाई ठीक छै, अहाँ 10th पास कऽ लेलहुँ, 12th पास कऽ लेलहुँ, बंद करू, अब बियाह करू और आगाँ जाउ। हायर स्टडीज के तरफ या स्पेशलाइजेशन के तरफ ओ नहि लऽ कऽ जाय चाहै छथिन, because they think it's a बोझ। मतलब हम किया करबै ई? तऽ हमर बेसिक छलै कि हम 12वीं तक पढ़ा दी, आगाँ जे छै ओ अपन हस्बैंड डिसाइड करथिन। एहि पर अहाँके की मत अछि? मतलब अहूँ तऽ देखियौ, मतलब एहि पर हमर मत चलो, I think so you got married very early, same was the case with me, but एहि पर अहाँके की विचार अछि ओवर? देखियौ, ई डेफिनेटली डिपेंड करै छै फैमिली, दुनू साइडके फैमिली पर। अगर पिताजी एना सोचि रहल छथिन तऽ हुनका दूगो डर छै। एगो तऽ आइ काल्हिके, इवन आइ काल्हि बहुत कम भए रहल छै ई चीज अगर देखिए तऽ, बट भए रहल छै, फिर भी भए रहल छै। ओ दू रीजन हमरा लागैया। पहिला तऽ एगो डर छनि कि जे यार बेसी पढ़ा देबै तऽ हाथ से नहि निकलि जाय शायद। दोसर एगो छनि ने कि स्टीरियो टाइप कि मतलब ओ कहि रहल छै, जेना अहाँ हमर बात केलहुँ, हमर 12वींमे विवाह भेल, बाँकी जे हमर मतलब चचेरी बहिन सब छलथि हुनकर 13-14 इयर्समे भेलनि। तऽ हमरा पिताजीके लोक कहनि कि जे बाप रे, लड़कीके एते एज के कए देलियै, केना, मतलब केना पॉसिबल छै, एना विवाह नहि अहाँ हेबाक कते चाही। साल के रहियै? अहाँ कते साल के रहियै? हमर 12वीं विवाह भेल तऽ 18। रीजन जे अपना सब दिसन तऽ कनि लेट पढ़ाइ शुरू होइ छै, तऽ 18 रहियै। एहन नहि रहै जे नहि रहियै, लेकिन but still it's public very हँ, बट ओ हुनका गाँवके लेल ओ बहुत मतलब ज्यादा एज भए गेल रहै, एना रहै। और ऑनेस्टली हमर पिताजी ताकैत रहथिन लड़का, लोकक प्रेशरसँ ताकैत ओ 8-9 सही रहथिन, लेकिन किया तऽ हुनका सेट लड़का चाही रहै, तऽ ऑब्वियसली नहि भेटतै, 9वीं 10वीं लड़की से के शादी करतै? तऽ हमरो हस्बैंड से विवाह भेल तऽ हुनका कहल गेलनि ग्रेजुएट छै लड़की, हुनका वएह कहल गेलनि। तऽ जहन विवाह भेलै तऽ अच्छा ग्रेजुएट नहि छै लड़की, लेकिन ओ एते बढ़िआँ छथिन जाहि सबसँ किछु फर्क नहि पड़लै और ओ कहलखिन ठीक छै, नहि छै तऽ करा लेबै ग्रेजुएशन, कोनो बात नहि छै, अगर पढ़ैके इच्छा छै तऽ करा लेबै। और फॉर्चुनेटली सबके साथ रहलै और हमर ग्रेजुएशन भेल। तऽ आइ काल्हि जे एहन तरहक पेरेंट्स छथिन हुनका हम इएह कहबनि जे ग्रेजुएशन बहुत जरूरी छै, कोनो भी स्ट्रीममे, प्रोफेशनल हो, नॉन प्रोफेशनल हो, कोनो भी हो, एटलीस्ट ग्रेजुएट होबऽ दियौ। और एहिसँ नहि घबराउ जे मतलब एना भए जेतै या ओना भए जेतै। जे भी अहाँके माइंड सेट अइ ओहि पर नहि जाउ। ग्रेजुएट होबऽ दियौ हुनका, 25-26 होबऽ दियौ, रिजल्ट कनि मैच्योरिटी आबऽ दियौ, तऽ ओ बहुत जरूरी होइ छै परिवारके समझैके लेल। किया तऽ जहन अहाँ एक दूसरासँ दोसर परिवारमे जाइ छियै ने, नीक या खराब, वास्ट डिफरेंस होइ छै। मायकेसँ ससुरालमे वास्ट डिफरेंस होइ छै और एडजस्टमेंट तखने हेतै जखन ओ मैच्योर हेतै। आब पहिले वाला जमाना तऽ छै नहि, जहाँ बच्चा छियै, अहाँके मायकेमे सिखायल जा रहल यऽ, ससुरालमे सिखा, एहन वाला नहि छै। तऽ आब अगर अहाँ ई चीज कए रहल छियै तऽ हमरा लागैए जे ई गलत भए रहल छै, नहि हेबाक चाही। वंदना जी, एहि पर सबके मिल के वर्क करै छै। बिल्कुल। ई अहाँ बहुत सही कहलियै। एडजस्टमेंट के जखने अहाँ बात कहलियै, हमरा याद आयल कि अपना आब कम्युनिटी मे डिवोर्स रेट बहुत बढ़ि गेल छै, हदसँ बेसी। जते नहि सोचै छलियै ओहिसँ बेसी, कखनो कोइ इमेजिन नहि कऽ सकै छलै ओहूसँ बेसी। तऽ एकर मुख्य कारण अहाँ की सोचि रहल छियै? कियाकि डिवोर्सो एहन भऽ रहल छै कि भैया बियाह के बस 1 महीना के बाद डिवोर्स, 2 महीना के बाद डिवोर्स, 2 साल के बाद डिवोर्स, की की भऽ रहल छै? ईगो क्लैश हम तऽ बड़ा इम्पोर्टेंट एकरा मानै छियै। ईगो क्लैश किया तऽ एक तऽ एज भी बेसी देखियौ, जतऽ हम कहलहुँ ने 26, ओतऽ हम 30 के भी फेवरमे नहि छियै। अगर 30, 28, 30 मे शादी भए रहल छै या अबव, तऽ हम ओकर फेवरमे नहि छियै। ओकरमे की भए रहल छै, ओवर मैच्योर बहुत ज्यादा, मतलब दिमाग चलि रहल छै और बहुत ज्यादा एक्सप्लोर कए लेने रहै छै 30 पर। दोसर फिजिकली भी, मेडिकली भी अनफिट थोड़ा घोषित कयल जाइ छै। ओहि दुआरे हम अबव 26, 25 भी हम सही नहि मानै छी। तऽ अपना सबके डिवोर्स रेट सिर्फ एहि दुआरे छै जे ईगो क्लैश कहाँ भए रहल छै। आब सबके लागि रहल छै जे हम नौकरी करै छी तऽ भाई हम किया करी काज, हस्बैंड कहि रहल छै जे भाई तोहर तऽ काज ही छियौ, लेडीज के काज छै करबाक चाही। तऽ दुनू के अंडरस्टैंडिंग के जरूरत छै। एहिमे अहाँ सिर्फ ई नहि कहबै जे वुमेन के समझै के जरूरत छै, पैरेलली ओतबी जेंट्स के भी समझै के जरूरत छै। अगर अहाँ 8 घंटा ऑफिस गेलियै तो लेडीज भी 8 घंटा ऑफिस गेलै है ना। तऽ दुनू के काज ई नहि छै जे ई रोटी पकेनाइ लेडीज के ही काज छियै, एना नहि छै, आब नहि छै। तऽ अहूँ नहि करू, ठीक छै। अगर अहाँके नहि कयल होइए तऽ एडजस्ट करू, चूड़ा दही खा लिअ, मत करू। अगर नहि करब तऽ हमर माननाइ ई यऽ, हम इहो नहि कहब कि बाहरसँ मंगाउ, चूड़ा दही खा लिअ। If you are okay, if you are okay, let's have चूड़ा दही। बिल्कुल बिल्कुल, होना ही पड़ेगा, नहीं तो फिर डिस्प्यूट होगा किसी ना किसी रीजन से। दोष दोनों का ही होता है, किसी एक का तो होता नहीं है। तो डिस्प्यूट होगा और उसका रीजन ये होगा। और अलग अलग सेक्टर में इवन पैसा अर्निंग में भी लागि रहल छै लड़की सबके या जे छथिन मैरिड वुमन तिनका जे भाई हम बढ़िया अर्निंग कए रहल छी, हम किया एना करी। ससुराल वाला के भी जेना हम कोनो एक्सपेक्टेशन रहै छनि जे भले नौकरी करै छै लेकिन घूंघट काढ़े, एहि समाजमे नहि जाय, ओहि समाज। बॉम्बे मे रहि कऽ अहाँ ई सब चीज नहि सोचि सकै छियै। जखने एक बेर ओ फील्ड मे गेलै, मानि कऽ चलू वएह जेठ वएह ससुर जी अगर ओकरा ऑफिस मे देखथिन तऽ ऑब्वियसली ऑफिस मे साड़ी नहि पहिरऽ लगतै, अहाँ जेना देख रहल छी ओहिना देखबै। आ घर पर आबि कऽ मतलब अहाँ साड़ी पहिर लिअ, घूंघट लिहाज इंसान के आँखि मे होइ छै, हमर ई माननाइ यऽ। कपड़ा मे डिसेंसी जरूर हेबाक चाही, लेकिन किसी भी चीज के लेल मतलब ना थोपल नहि जाय कोनो भी चीज के अहाँके कोनो भी करबाक चीज के एक्सट्रीम लेवल पर नहीं लऽ जाय चाही। नहि और लऽ खैर जाय अपन छै। मेट्रोपॉलिटन सिटीज में तखनो अपना सब बहुत कम देख रहल छी, लेकिन गांव में अखनो ई प्रेवलेंट छै। और सडनली अहाँ आबि कऽ एगो अलग घर में जा रहल छी, ओतऽ अहाँके खाना पीना से लऽ कऽ पहनावा से लऽ कऽ एक्सपेक्टेशन से लऽ कऽ सब चीज अलग छै। जेना मिसेज मूवी अखन बहुत बहुत फेमस भऽ गेल छलैया, सानिया मल्होत्रा के I guess. Sania. तऽ हाँ, तऽ ओहिमे ओ छोट छोट इरिटेशन केना ओ बिल्टअप होइ छै लेडी मे, ओ जहाँ से आबि रहल छै ओतऽ सेंस ऑफ फ्रीडम छलैया, एहिठुमन आबि कऽ सास ससुर हस्बैंड सब ओकरा पर डिपेंडेंट भऽ गेलखिन और छोट छोट चीज ओकर बाद जे छै निग्लेक्ट कऽ कऽ ओ बस अपन पारिवारिक माहौल में एना उलझ गेलै। और स्पेशली स्टार्टिंग में तो ओ बहुत सपोर्ट केलकै है ना, खाना बनबऽ से लऽ कऽ कपड़ा से लऽ कऽ सब कोशिश किछु केलकै लर्न कोशिश करे के। केलकै, लेकिन धीरे धीरे ओ फ्रस्ट्रेशन लेवल ओकरा एतऽ चलि गेलै, माथ में घुसि गेलै और एके बेर जे छै लावा जेना फूटि गेलै। तऽ अपना सब घरो में बहुत बेर देखै छियै कि महिला सब जे छथिन अग्री जोर जोर से चिचिया लागै छथिन। ई बात के हम अपना फेसबुक लाइव से बहुत बेर कहने छियै लोक सबके कि अहाँ सबके अगर लागत कि भैया कि ये ऐसे ऐसे कैसे चिल्लाने लगी, माता जी आ गई क्या इसके ऊपर, नहीं, वो फ्रस्ट्रेशन है, कहीं ना कहीं वो आपकी वजह बिल्कुल से हुआ है, वो बिल्ट अप होके फूटता है एक साथ। और बिल्कुल it's very sad कि अपना समाज में कम्युनिटी में बैस कऽ बात कऽ कऽ चीज सॉल्व केनाइ अखनो ओहिमे हमरा बुझाइया कमी छै, because of are culture, जहाँ से अपना सब आबि रहल छियै, एगो जे हम कहलहुँ ने अनवांटेड बोझ के तले अखनो जागृत छै। जी, हम ई कहऽ चाहब जे इक्वल पार्टिसिपेशन के चलू अपना सब बात कऽ, डिवोर्स रेट के सेहो अपना सब बात केलहुँ हेँ कि बहुत ज्यादा छै, ईगो क्लैश भऽ रहल छै। आब बियाह के बात करै छियै, आब सुनलहुँ हेँ कि लड़की सब भेट नहि रहल छथिन, की बात? एहन नहि छै। हमरा लागैया जे किछु चीज जे देखाइ छै ओ हमेशा सत्य नहि होइ छै। आर अच्छा एन डी केनाइ ओहिपर बहुत जरूरी होइ छै, ओके बहुत जरूरी होइ छै। देखियौ, ओके मैच के इश्यू भए रहल छै डेफिनेटली। हम जते स्टडी केने छी तऽ लड़की के रेशियो तऽ कम भेबे केलै हँ। पहिले जे रहे तऽ तऽ ओहिसँ बहुत कम भए गेलै। आब फिर भी लोक दूगो लड़की पर खुश छै, लेकिन एहन होइ छलै जे एखनो बहुत लोक एहन छथिन जे दूगो लड़की होइ छै तऽ पढ़ल लिखल लोक सब गवर्नमेंट जॉबमे छथि, ओ भी तेसर लड़का करै छथिन, एहन होइ छै। जहन कि आब एते फैसिलिटीज लड़कीके लेल, एते सारा योजना एन ऑल आबि गेलै हँ जे बहुत माय बाप ओहुना खुश छथिन, आओर एहि वजहसँ तऽ आओर खुश रहैके चाही, हमर माननाइ ई। लड़कीके रेशियो तऽ डेफिनेटली कम छै, लेकिन जे हाइप बहुत भए रहल छै अपना कल्चरमे एहि बातके कि जे मतलब विवाह नहि भए रहल छै, विवाह एहन किछु नहि छै। एहि दुआरे जे एखनो जे काबिल छै आओर कनि उम्र पर विवाह कए रहल छै ओकर भए रहल छै। बट आब जे एकदम कैरियर, लड़का हो या लड़की, कैरियर बनाबैमे 50 सालके अपने भऽ जेथिन तऽ ओकर बाद लड़की सब रेडी एहि दुआरे नहि हेतै। हमरा ऑब्वियसली सबके समाज के एगो हमेशा से रूप रहलै है कि भैया हम सब गोत्र देख कऽ, गाम देख कऽ, ओकर हिस्ट्री ब्लड लाइन देख कऽ अपना सब विवाह करब, ओहिमे मैच मेकिंग में बहुत ज्यादा प्रॉब्लम भऽ रहल है। I think तो अहूँ सब काज कऽ रहल छी on some matrimonial site I guess, right? ओहि बारे में बताउ हमरा। देखियौ, ओकर रीजन छै मनोरमा जी जे हमसब साइट पर काज केनाइ शुरू केलहुँ। पहला तऽ गोत्र वगैरह एहि दुआरे जरूरी छै जे अपना सब देखबै अगर कनि पाछाँ जेबै तऽ शास्त्र कहलकै हँ जे हँ साइंटिफिकली भी कि ओकर डिसएडवांटेज छै, ओ तऽ जरूरी छै। वेरी ट्रू। और मैट्रिमोनियल साइट हमसब एहि दुआरे स्टार्ट करैके सोचलहुँ जे कनि जहन आर&डी के करैत रही तऽ पता चलल जे ब्रोकरी शुरू भए गेलै, ब्रोकरेज लेनाइ कि हँ कि विवाह करेबै तऽ बायोडाटा भेजे के 51,000 और भए जेतै तऽ ओकर बाद अलग अलग कमीशन एना। तऽ ब्रोकरेज के आ अगेंस्ट छी एहि चीज के, ब्रोकरेज के? बिल्कुल, ऑफ कोर्स। देखियौ, एकरा ने हमरा लागै जे एकरा गलत वे में लए जा रहल छी, जे हरेक चीज में अहाँ आमदनी देख रहल छियै। पहिला चीज तऽ ई छै, एकरा हम ई नहि कहबै जे अहाँ सोशल वर्क कराउ, एना नहि बात छै। काल्हि के अहाँ कभी लड़का या लड़की अइ तऽ ई ब्रोकरेज वाला सिस्टम जखने शुरू हेतै ने, ई भारी पड़तै लोअर क्लास के लेल। और एक बेर शुरू भेलै ने तो बढ़ैत चलि जाइ छै, खत्म नहि होइ छै, से होइ छै। तऽ कखनो कखनो हमरा की लागैया जे हरेक चीजमे अहाँ ब्रोकरेज नहि देखियौ, कखनो कखनो अहाँ हेल्प फुल भए जाउ और कनि हेल्प करियौ। और लड़का लड़की के विवाह मतलब धंधा नहि छै, ओकरा धंधा नहि बनाउ। ओ एगो बहुत सोशल कॉज छियै, सोशल वर्क ओकरा नहि हम कहबै यार, मतलब ओकरा हम केना प्रेजेंट करी, मतलब ओ ने एक अपना सबके तरफसँ देल गेल एक योगदान छियै, तऽ ओकरा एहि तरहसँ नहि फील्डमे लाबियौ। और हमर सबके साइट शुरू करैके भी वएह अइ जे एक साथ 50 गो एथिन या 100 गो एथिन तऽ अपना पसन्दसँ एक दूसरेसँ it's going to be free of cost या मिनिमम, because क्योंकि वो जो रहेगा जो ऐप या जो भी है उसका कॉस्ट हमें लगेगा। ऑब्वियसली हम एनजीओ है तो हमें कहाँ से आने वाला है। बिल्कुल बिल्कुल। टाइम कभी नहीं बैठा एटलीस्ट। ई बेसिक अपब्रिंगिंग पर डिपेंड करै छै कि अहाँ कोन माहौल से आबि रहल छी, की बैकग्राउंड से आबि रहल छी। ई तऽ अहाँके बेसिक वैल्यूज के ऊपर डिपेंड करैया कि अहाँ कोन दिशा में जा रहल छी। तऽ डेफिनेटली हमरा लागि रहल है जे लोग बहुत प्रोफेशनल भए रहल छै। जी जी, हमरा लागि रहल है लोग बहुत प्रोफेशनल भए रहल छै, अपब्रिंगिंग का भी बिसरि रहल छै। प्रोफेशनल भेनाइ it's good, it's good for any community to be very professional, but ओकरा एकदम बट not that way ना भेनाइ, you know, एकदम प्रॉफिट मेकिंग माइंडेड रखनाइ for community, oh that's not what I go for. बहुत सुंदर अपन वार्तालाप भऽ रहल अछि। There is a gap between generation, जेना अगर हम मम्मी के टाइम पे देखी, हमर दाई के टाइम पे देखी, अखन के टाइम पे देखी, तऽ जेनरेशन गैप आबि रहल छै महिला सबके बीच में। तऽ एहि गैप के बारे में अहाँ की कहब, की देख रहल छी अहाँ स्पेसिफिक कि की चेंजेस भेलै, ई पॉजिटिव छै या अहाँ सोचै छी कि नहि पहिलुक के जमाना ठीक रहै? अहाँके की विचार नहि, देखियौ, गैप तऽ छै और पॉजिटिव छै, और हम एकरा बहुत नीक मानै छी। अगर पॉजिटिव नहि लेबै तऽ आइ हम अहाँ फ्लाइट में तऽ नहि चढ़ितहुँ, या लेडीज पायलट नहि होइते, या फाइटर पायलट लेडीज नहि होइते, अगर ई गैप और एहि तरहक चेंजेस नहि होइते तऽ जरूरी छै। बट अगर निगेटिव गैप छै, कतहु देखा रहल छै जे पायलट भए गेलखिन या कतहु भए गेलखिन और हुनका लागि रहल छनि जे नहि हम मतलब बेसिए चेंज भए गेल, तऽ ओतऽ हमरा अहाँके टाइम दैके जरूरत छै। एक दूसरे के ने ओ गैप के फील करे के जरूरत छै। लाइक कि कखनो कखनो की भए रहल छै जे बहुत एडवांस या मतलब एहन बहुत कम हम देखल गेल हँ, लेकिन जे बहुत एडवांस भए रहल छथिन ओ कतहु कतहु अपना कल्चर के बिसरि रहल छथिन। रीजन मे हम अहाँ अपन भी गलती हम मानै छियै जे एक पेरेंट्स के भी कतहु कतहु छै जे समय नहि दै के वजहसँ बिल्कुल ही छोड़ि दैके वजहसँ एहन तरहक होइ छै। एहन नहि छै जे बच्चा अपने आप, देखियौ अहाँके बच्चा 18-19 घंटा तऽ नहि कहै छै, 12-14 घंटा ओ बाहर ही रहै छै, means school tuition and all, karate वराटे ये वो। अहाँ लग ओ कते देर रहलै, ओ बाहरके कल्चरमे बेसी रहलै हँ, तऽ ओकरा एडाप्ट करतै, रीजन जे वएह देख रहल छै ने, हम अहाँ ओकरा एको मिनट देबे नहि केलियै। तऽ ई जे गैप खतम करनाइ जे हमरा लागैए ने, ओ छै बैस कऽ समय देनाइ आओर साइंटिफिकली भी ओहि बातके समझेनाइ जे हम कतऽ सही छी कतऽ गलत छी, किया तऽ बच्चा सब आब बहुत तेज छै, आब अहाँ सिम्पल थोपि नहि सकै छियै चीजके, तऽ साइंटिफिक रूपसँ ओहि चीजके मेडिकली ओकरा बतेनाइ, जे जे चीजमे जे कंटेंट छै ओहि अकॉर्डिंग बात केनाइ ओ जरूरी छै। अपन अपन जहाँ रहि रहल छी अपन कम्युनिटी के बहुत सारा संस्था सब छै, अहूँ जानै छी हमहूँ जानै छियै। हर संस्था में एकटा चीज देखल गेलै, जतऽ को संस्था एग्जिस्ट करै छै मेल फीमेल के, है ना, कोएड, तऽ ओहिठुमन एकटा चीज देखल गेलै कि हमेशा जे छै एकटा पारम्परिक तौर पर मिथिला के अपना सब आगाँ लऽ जाइ छी। कतहु गेलहुँ तऽ महिला सबके देखलहुँ साड़ी पहिरने, पुरुष सबके देखलहुँ कुर्ता वगैरह पहिरने, है ना। तऽ डेफिनेटली अपना सब ई लऽ जा रहल छी, लेकिन महिला सब जखन एगो सोसाइटी के आगाँ जखन अपना सब लऽ जाइ छी तऽ एकटा सेंस ऑफ फ्रीडम जे छै जे बहुत ज्यादा इम्पोर्टेंट छै। अहाँके बुझाइए कि एहि सबसँ ऊपर उठि कऽ सिर्फ सांस्कृतिक कार्यक्रम न कऽ कऽ अपना सबके कोनो प्रोफेशनल अप्रोच के साथ आगाँ जाय चाही महिला सबके लऽ कऽ, जैसे कि महिला सबके ई फील हुए कि भाई ठीक छै, ई रियलिस्टिक वे में हमरा कोनो ऑर्गेनाइजेशन हेल्प कऽ रहल है, जेना वोकेशनल ट्रेनिंग कहि दिअ या ब्यूटी पार्लर कोर्स कहि दिअ या फिर कोई भी मतलब टेक्निकल अहाँ सपोर्ट कर दिअ ट्रेनिंग वगैरह, तऽ एहि सबमे अहाँ सब सोचै छी किछो या किछु कऽ रहल छी? एहि दुआरे भी अग्री करबै जे देखियौ जहाँ तक मैथिल कल्चरके बात छै, हमरा अहाँके एज वला के तऽ सिखबैके जरूरत नहि छै, किया तऽ इनबिल्ट छै, नया के सिखबैके जरूरत छै, लेकिन ओ अपना घरसँ भी मोस्टली सीखे रहल छै। बट जे अहाँ कहलियै प्रोफेशनल अप्रोच, ओ केओ घरसँ नहि सीख रहल छथिन, मतलब रहितो नहि सीख रहल छथिन या ओ बूस्ट नहि कए पाबि रहल छथिन, जे अपना सब अर्लियर बात कए चुकल छी। तऽ ई जे अहाँ कहलियै ने, बड़ा नीक बात कहलियै मनोरमा जी, ई बहुत जरूरी छै। आओर ओहिमे हमरा की लागै कखनो कऽ कि एज एन जी ओ अगर अहाँ सक्षम छी, निश्चित रूपसँ अहाँ हुनका किछु कंट्रीब्यूट कए कऽ कए सकै छी। आओर नहि तऽ दोसर वे जे हम देखै छियै, ओ ई देखै छियै कि जेना अपना सब ग्रुपके बात केलियै, सखी बहिनपा ग्रुप या कोनो भी ग्रुप, तऽ हमरा लागैए जे हम जेना पढ़ल छी आओर किनको पढ़ैके इच्छा छनि तऽ हम फ्री ऑफ कॉस्ट हुनका पढ़ा दियै या मिनिमम कॉस्टमे पढ़ा दियै, जे हुनका लागतनि जे हम एफोर्ड कए सकै छी, नहि करथिन तऽ फ्री ऑफ कॉस्ट एना। तहिना जकर जे स्पेशलाइजेशन छै, तऽ हम हमेशा कहै छी जे सब किछु अपना सबमे ही छै, अगर ताकबै ने तऽ सब किछु अपना सबमे ही छै। ब्यूटिशियन कोनो एहन तऽ नहि छै दोसर दुनिया से आबै छै ने, और अपना में से तऽ हमरा लागै 100 गो में से केओ एगो हेबे करथिन जिनका हमरा बुझे कोनो सार्थक काज से हम रिलेट करऽ चाहै छी कि भैया ई सार्थक काज भेल कि अहाँ एते महिला सबके या एते पुरुष वर्ग के अहाँ ई टेक्निकल कोर्स करेलियै, ई चीज अहाँ सिखेलियै। ओवर the years अगर हम 2 साल एगो संस्था से जुड़ल छी या एगो कोनो भी चीज से जुड़ल छी तऽ हमरा ई बुझायत कि भैया ओ संस्था में हम ई चीज देखने रहियै। सांस्कृतिक प्रोग्राम तऽ होइत रहै छै, बट लेकिन when I look at my organization, I feel कि I should be receiving something which I can preserve for the whole life. बच्चा सबके बात कऽ ली तऽ बच्चा सब स्पेशली आब कट ऑफ भऽ रहल छथिन मैथिली कम्युनिटीसँ, आओर जखन जाइ छथिन तऽ ओ मैथिल गीत सब बाजै छै, तऽ ओहिसँ हुनका दूर दूर तक वास्ता नहि रहै छै। जखन वी स्पीक अबाउट बच्चा जे मेट्रोपॉलिटन सिटीजमे रहै छथिन, जेना हम, हमर बॉर्न इन बॉटम हम एतहि भेलहुँ हँ, तऽ बहुत लेटर इन लाइफ हमरा रियलाइज भेल कि भैया मैथिली हम कम्युनिटी के छियै और हमरा एकरा लेल काज करऽ चाही, और ओ ऑटोमेटिक जे मातृत्व प्रेम होइ छै ओ हमरा जागृत भेल, से सब हमर एवोल्यूशन भेलै। लेकिन हमरा कंटेम्पररी हमर जे फ्रेंड्स छथिन जे मिथिलासँ बिलोंग करै छथिन, हुनका दूर दूर तक कोनो वास्ता नहि छै, ओ ने मैथिलीमे बात करथिन। अगर हम हुनकासँ स्पेशली मैथिलीमे बात करब तऽ हुनका सबके बुझाइ छै यार क्या ओवर एक्टिंग कर रही है, छोड़ ना, किसको समझ रहा है। एहि तरहके एटीट्यूड हुनका बुझाइ छै कि मैथिलीमे बात करबै मतलब it's an acting happening, है ना। यस, और ओ तौहीन बुझै छथिन, तौहीन छियै ओ हुनका लेल। तौहीन से बेसी हमरा बुझाइ कि it's acting, कियाकि ओ नेचुरली अपना सब हमेशा किया कहै छी कि भाई हिंदी अपन मातृभाषा छै तऽ हिंदी में अपने को बात करना है, जो भी करना है, है ना। तऽ नहि, ओ तौहीन बुझै छथिन मनोरमा जी, हम अहाँके बतबै छी पर्सनल एक्सपीरियंस। अच्छा। ओ की की कहथिन, हँ कहथिन कि अरे नहीं, मतलब गवार लोग बुझै छै ई सब। और खास कए जे नया आबै छथिन बॉम्बे जैसा जगह में या दिल्ली जैसा जगह में, तऽ हुनका लागै छनि जे हिंदी बजनाइ बड़ा जरूरी छै। स्पेशली अगर गाँव लौट कऽ गेलियै तऽ दूगो चारि गो हिंदी बजनाइ और किछु किछु चीज एक्ट एहन केनाइ जे हम दिल्ली रिटर्न छी या बॉम्बे रिटर्न छी, ओ बहुत जरूरी होइ छै। ई छै, लेकिन एक बात सबके समझैके जरूरत छै जे लैंग्वेज कोनो भी हो, कोनो भी लैंग्वेज पर अहाँके जते पकड़ अइ ओ अहाँके लेल ओते बेनिफिशियल अइ और ओ ओते अहाँके शार्प माइंड बनाबै छै, ओ ओते अहाँके कॉन्फिडेंस बिल्डअप करै छै। वंदना जी, अहाँ मुंबई में रहै छियै तऽ अहाँके कॉन्फिडेंस लेवल हम देखै छियै, अहाँके गाँव में जखन जाइ छियै तहन ओतऽ के की अहाँके हाल समाचार रहैया? कि ई कॉन्फिडेंस अहाँके ओते ओनाहु रहैया कि अहाँ अपन सासुर में मतलब घर से बाहर निकलै छियै, गाँव में जाइ छियै? नहि, बहुत कम, बहुत कम, किया तऽ रिवाज चेंज भेनाइ कनि मुश्किल छै। लेकिन हँ, हमरा हमर फैमिली कहियो नहि रोकै छै, अहाँके निकलैके अइ अहाँ निकलू, नहि निकलैके नहि निकलू। लेकिन जेना हम कहलहुँ कि समाज जे छै ने स्टीरियो टाइप छै, एखनो स्टीरियो टाइप छै। ओ सब एडमायर बड़ा करै छथि हमरा जे पढ़ल लिखल, आ केना एडमायर करै छथिन, ऑब्वियसली हम 2-4 दिन लए जाइ छी तऽ बाहर निकलैके ओना किछु पर्पस नहि रहि जाइ छै या जे भी रीजन होइ, एखनो हम घूँघट काढ़ै छी, एहन नहि छै जे नहि काढ़ै छी, तऽ काढ़ै छी। तऽ हुनका लेल वएह बड़ा पैघ होइ छै जे पढ़ल लिखल भए कऽ घूँघट काढ़ै छै, जहन कि हम एहि चीजके अग्री एहि दुआरे नहि करबै, जेना हम पहिले ही कहलहुँ कि लिहाज शर्म आँखिमे होइ छै, कपड़ा मैटर करै छै, डिसेंट कपड़ा मैटर करै छै। लेकिन गाँवोमे आइ काल्हि अहाँ देखबै टॉर्न जीन्स एंड ऑल, तऽ हमरा लागैया जे ओकर जरूरत नहि छै। कखनो कखनो प्लेस हमरा अहाँके भी समझदार होबऽ पड़तै, समय ई बहुत जरूरी होइ छै ड्रेसअप होइके लेल, कोनो भी ड्रेसअप होइके लेल स्थान और समय दुनू मैटर करै छै। रहलै बात हमर ने, तऽ हम बाहर तऽ नहि निकलै छी, लेकिन हमरा जेना कहलहुँ हमरा फ्रीडम अइ, और बाहर सिर्फ हम एहि दुआरे नहि निकलै छी जे लोकके की रहतै, अरे बाप रे ओ कनियाके देखियौ पढ़ल लिखल वाला तेवर देखा रहल छै, बाहर निकलि गेल। अगर अहाँ घोघ तानने छी, कनियाके देखियौ एते पढ़ल लिखल छथिन लेकिन तखनो घोघ ताने छथिन, एहि तरहक एखनो छै माइंड सेट। लेकिन अहाँके नहि बुझाइ कि ई अहाँके और हमर रिस्पांसिबिलिटी है कि ई जे माइंड सेट छै लोक के बदलऽ के, ई अपने सबके रिस्पांसिबिलिटी छै, ई हमरा बुझाइया कि जेना हम I am very outspoken, हमरा लोक से बात केनाइ नीक लागैया, हमरा सोशल रहनाइ नीक लागैया, और जखन हम सासुर में जाइ छी तऽ जे सब छथिन से भैंसुरे सब छथिन, से ससुरे लगथिन या साउसे लगथिन, तऽ एहन स्थिति में जखन अपना सबके बांधल जाइ छै तऽ एक लेवल तक हमरा नीक लागैया, ओकरा बाद जे छै I start feeling suffocation, कियाकि भैया जेना अहाँके ओपिनियन है हमरो ओपिनियन है, जेना अहाँ अपना गाँव के देख रहल छी, अहाँके गाँव अछि, ओना हमरो तऽ सासुर अछि, ई हमर जगह अछि भाई, हमर पूरा अधिकार अछि बाजऽ के। तऽ जखन हम अपना गाँव के गवर्नमेंट स्कूल में जाकऽ काज करऽ लगलियै, या जेना अपना सब पहिलेओ बात केने रहियै कि I think so you also wear dress, suit अहाँके गाँव में अवेलेबल छै या पहिरै छियै, तऽ और हमरा गाँव में हम पहिल पुतोहु छलियै जे सूट पहिरनाइ स्टार्ट केलहुँ और गाँव में गेनाइ स्टार्ट केलहुँ, लेकिन हमरा बहुत ज्यादा सपोर्ट भेटल। और जखन हम गाँव में जाइ छियै तऽ हमरा एक ई जखन मानसिकता भऽ जाइए कि भाई एतऽसँ हम बाहर निकलि कऽ सेहो काज करै छी, तहन हमरा गाँवमे रहऽके मन सेहो करैए। अगर ओ हमरा फ्रीडम नहि भेटत तऽ हमरा नहि बुझाइ कि हम गाँवमे मतलब रहऽके हमरा इच्छा हैत बहुत दिन। देखियौ मनोरमा जी, किछु चीज की होइ छै जे हरेक माय बापके हमरा लागैए स्पेशली जे आइके जेनरेशनके साथ बढ़ि रहल छथिन, आइके समयके साथ बढ़ि रहल छथिन, हुनका होइ छै जे मतलब हमरो बच्चा एना करए, बाहर जाय या हमर बहू बाहर जाय। हम जेना अपन बात करी ने तऽ हम कहलहुँ आइसँ 20-22 साल पहिले हमर ससुरजी हमरा, हमहूँ अहीं जकाँ घरके पहिल औरत मतलब लेडी छी जे सूट पहिरनाइ शुरू केलहुँ, लेकिन एखनो हम गाम नहि पढ़ै छी। टू मतलब ई हम ई नहि कहि रहल छी कि बहुत पैघ चीज कऽ लेलियै किछु, but it's just a normal thing जे हम और अहाँ बाहर अपना शहर में रहि कऽ करै छियै, है ना? नॉर्मल सूट तऽ केओ पहिरै छै, तऽ ओकरा एगो उदाहरण देलहुँ। नहि, ओकरा अगर पॉजिटिव वे में देखिए, हम ओना देखा रहल छी, तऽ हमर ससुर जहन हमरा भेजलखिन ने तऽ ओ सिर्फ ई मतलब इनडायरेक्टली रहै कि पहिरबाक छै, आ ओहि टाइममे फर्स्ट बहु हम रहियै जे ओतऽ मतलब अलाउ भेलै। एखनो स्टिल ससुरालमे नहि पहिरै छी, लेकिन हमरा अगर ओकरा पॉजिटिव वे में देखै छियै तऽ हमरा लागैए जे एहि दुआरे सही छै, ठीक छै साड़ी बढ़िआँ चीज छै, लेकिन हमरा लागैए साड़ीसँ बेसी सेफ छै इवेन सूट सलवार या कोनो भी एहन कपड़ा जे अहाँ पूरा शरीरमे अइ। तऽ अगर अहाँ किछु भी कोनो भी एक्टिविटी रीजन जे आप स्पोर्ट्समे लोक छै, फलानामे छै और सब जगह छै, और देखियौ कखनो के की होइ छै, अहाँ गाँवमे तऽ बहुत तनलियै, वएह अगर स्पोर्ट्स पर्सन छै बॉम्बे एलै, अहाँ 4 गो फोटो डालि देलियै, ओ स्पोर्ट ओहिमे तऽ मतलब नहि रहि जाइ छै ओकर। मतलब गाँव में अहाँ ओकरा देखलियै साड़ी सूट में एहि दुआरे जे पहिरबाक चाही, बट अहाँ दोसर तरफ ओकर देख रहल छियै जे ओ स्पोर्ट पर्सन छै, किछु भी कए रहल छै कतहु भी एहन जाहिमे ओकरा दोसर यूनिफॉर्म पहिरैके छै या दोसर ड्रेस पहिरैके छै, ओकर फोटो देख कऽ अहाँ वाहवाही भी दए रहल छियै, लेकिन गाँवमे नहि पहिरबाक चाही। तऽ अहाँ तऽ देखी लेलियै, तऽ की फर्क पड़ै छै? ओकर रिक्वायरमेंट छै। के जमाना छै, हमरा बुझे सोशल मीडिया के एला से बहुत चीज बदलली है गाँव में, बहुत। हम तऽ निगेटिव इम्पैक्ट सेहो देखै छी, लेकिन पॉजिटिव इम्पैक्ट सेहो देख रहल छी। लोक के जे सोच छै से खुललैया, हमरो सोच खुललैया कि भैया गाँव में एते टैलेंट भऽ सकैया या गाँव में लोक रहि के एते ज्यादा प्रगतिशील भऽ रहल छथिन, तऽ जरूरी छै ने। इंटरनेट हमरा बुझाइया कि सबके एक प्लेटफॉर्म पर आनि कऽ धऽ देलखिन हेँ, ताहि लए अपना सब देख रहल छी कि गाँव से बहुत ही ठेठ गाँव के लड़की या लड़का जे छै से सुपरस्टार बनि जाइ छै, मिलियंस में फॉलोवर छै, ओ पैसा कमा रहल छै। और सेम चीज कोनो नीक वर्ग के सेहो, मतलब नीक वर्ग से हमरा बुझाइया फाइनेंशियली इंडिपेंडेंट वर्ग से सेहो अपना सब देख रहल छी। Because time के रिक्वायरमेंट ही वएह छै, तऽ ओकरा फ्लो में जेनाइ ही बेहतरी छै। रीजन जे तखने ग्रोथ हेतै समाज के, तो अपना समझे कि देखियो बिहार में स्लोगन छै कि एगो लड़की पढ़ाओ तऽ परिवार पढ़ि लेलकै एना वाला। तऽ अगर एगो लड़की के ग्रोथ भेलै, एगो विमेन के ग्रोथ भेलै, तऽ पूरा समाज के पूरा परिवार के ग्रोथ छै। ई हमर पर्सनली भी माननाइ यऽ, चाहे कोनो भी सेक्टर में, जरूरी नहि छै जे सिर्फ टीचिंग ही हेतै या सिर्फ मतलब एहन चीज जे पर्दा के पाछा वाला, एहन किछु भी नहि छै। टीचिंग में भी आइ अहाँ देखियौ फील्ड में तऽ पहिला टीचिंग तऽ रहलै नहि जे स्वेटर बुनि रहल छी चेयर पर बैस कऽ, आ फील्ड में जाय पड़ि रहल छै तऽ 10 गोटा देखथिन, 10 गोटा। और कखनो कखनो की होइ छै, हमरो मतलब पर्सनल ओपिनियन हमर ई, पर्सनल एक्सपीरियंस हमर ई अइ जे कोनो भी चीजके एहि दुआरे जबरदस्ती नहि थोपबाक, जे किछु फील्ड एहन छै जतऽ साड़ी या ओ वर्क नहि करै छै मनोरमा जी। जेना अपना सब बॉम्बे में रहै छी तऽ लोकल सबके चाही फ्रीडम, सबके चाही, बहुत मुश्किल लागैया। तऽ हमरा लागैया जे कतौ कतौ एहन छै जे मीन्स अलग कपड़ा के रिक्वायर छै, अलग चीज के। तो अपना समाज में बहुत किछु एहन छै ने जकरा जबरदस्ती थोपल जा रहल छै। लास्ट टाइम पर अपना सब बात केने रहिए जे फ्रीडम के बात केने रहिए, हमरा याद अछि बहुत सुंदर से अपना सब ई डिपिक्ट केने रहिए कि केना जखन मास करऽ चाहै छथिन लोक सब, बूढ़ी माता सब अपना दाई वगैरह सब जाइ छथिन, तऽ हम सिमरिया गेल रहिए, ओहिठमन हम मास देखने रहियै कि केना होइ छै, की होइ छै मास, 1 महीना तक लोक सब राशन लऽ कऽ जेनाइ, सब ओतऽ रहनाइ खेनाइ। तऽ ओहिठमन हम ई चीज नोटिस केने रहियै कि जते ओल्ड एज ग्रुप के लोक सब रहै छथिन, बहुत साउस सब एक साथ भेंट कऽ कऽ अपन ग्रुप बना कऽ, झुंड बना कऽ ओ सब जाइ छथिन शॉपिंग करऽ लेल, कतहु जाकऽ किछु खीरा खरीद कऽ खा लेलहुँ, ई खा लेलहुँ, ओहिमे जो हुनकर मजा आबै छै, ओहिमे जे ओ एते खुश रहै छथिन, I feel कि अपना बगलीसँ बस 10 रुपया निकालि कऽ किछु खरीदनाइ, ओकरा एन्जॉय केनाइ, ओहिमे ओ एकदम संतुष्ट रहै छथिन। तऽ ई एगो सेंस ऑफ फ्रीडम दै छै कि भैया अहाँ अगर अपना गाँव में छी, अपना घर में छी, तऽ अहाँके तरकारी बेटा आनि कऽ दऽ दैया, अहाँके कपड़ा सब पुतहु खरीद कऽ आनि कऽ दऽ, अहाँ अपना तरफसँ की कऽ रहल छी, अहाँके बाहर निकलऽ के बहुत ज्यादा बेसी उद्देश्य नहि रहै छै। हँ, सेलिब्रेशन होइ छै, अलग अलग भोज भात के टाइम पर अहाँ चलि जाइ छियै, लेकिन कोनो खास उद्देश्य अपना खास फ्रेंड सब संगे ई टाइम बितेनाइ, ई हमरा बुझाइया कि बहुत प्यारा छै। और फ्रेंडशिप रीजन छै ना कि चाही जी जे घर में जे लोक के लाबिलिटी रहै छै ओहिसँ ऊपर गेलै, घर में जे चीज नहि केलकै ओकरा लागि रहल छै जे हमरा जरूरी है केनाइ, दोसर ओतऽ केओ केनहार भी नहि छै, अहाँ ओ भी देखियौ केओ केनहार भी नहि छै। पैरेलली घर में भी सेम चीज देखा रहल छै, या हम कोशिश करबै जे पुरुष वर्ग समझथिन जे घर में भी अगर ओहि तरह से इंडिपेंडेंट होइ छथिन, बाहर जतऽ जा सकै छै। तऽ हम ई नहि कहब जे टिपिकल गाँव छै जतऽ किछु मना छै तऽ एकदम से रिवोल्यूशन ऐसा वाला नहि, कोशिश करैके छै, धीरे धीरे कोशिश करैके छै। बिल्कुल। तऽ अगर ओ जा रहल छथिन तऽ पैरेलली ओतऽ भी जेंट्स जे छथिन, पुरुष वर्ग छथिन, हुनकर बर्डन कम भए रहल छै। चलू एकटा बात हमरा कहू, अहाँ ई बहुत सुन्दर कहलहुँ कि पुरुष के बर्डन कम होइ छै, because अगर हम घर से निकल रहल छी तऽ हम तऽ बहुत सारा लर्निंग कऽ रहल छी, सीख रहल छी बहुत सारा चीज, और एंड टाइम पर अहूँ के हेल्प आबि सकै छी। हमरा एकटा बहुत इम्पोर्टेंट क्वेश्चन अहाँके ई पूछऽ के यऽ, कियाकि ई हमर माननाइ अछि कि जते माइग्रेशन होइ छै मिथिलासँ, अहाँ मिथिलाके घर सब अहाँ जाकऽ देखबै तऽ हर गाँवमे जे छै 80% 70% लोक सब जे छथिन ओ माइग्रेटेड छथिन, आइदर कतौ विदेश मतलब देश के अलग अलग कोना में रहि कऽ ओ कमा रहल छथिन, से तऽ सच्चाई छै, पूरा बिहार के सच्चाई छै, मिथिला के स्पेशली, कियाकि नॉर्थ मिथिला रीजन अपन ज्यादा बहुत डेवलप नहि छै, नॉर्थ बिहार। तऽ ई माइग्रेशन के पाछा अखन जे माइग्रेशन आरो भऽ रहल छै, ये भऽ रहल है, पूरा परिवार बाहर निकलि जाइ छै, तेकर कारण कतौ न कतौ वुमेन फ्रीडम छै। अहाँके ई बुझाइया कि कियाकि हमरा लागैया जे कतौ ने कतौ जरूर छै। देखियौ, रीजन तऽ कोनो भी चीज के बहुत सारा होइ छै, बहुत सारा, लेकिन चूंकि अपना सब आइ वुमेन एम्पावरमेंट पर ही बात कए रहल छी तऽ सिर्फ हुनके फोकस करै छी, तऽ हमरा लागैया जे हँ छै। किया तऽ आब पुरुष वर्ग के भी लागि रहल छै कि जे हँ आब गाँव मे किछु नहि कए सकै छै, भले दरभंगे मे हमर लाइबिलिटी खतम हैत, ओ कतौ आओर रहै छथिन, अपन जॉब करै छथिन, लेकिन हुनकर परिवार दरभंगा मे रहि रहल छै, ओ जे हुनकर वाइफ छै परिवार के बढ़िया से चला रहल छै, हरेक तरहसँ, हरेक तरहसँ डेली काज कए कऽ, फिर बच्चा के भी कतौ ने कतौ गाइड कए कऽ, जे एगो लेडीज हमेशा से करैत एलखिन और वएह पहिला पाठशाला होइ छथिन अपना बच्चा के, तऽ ओ एहि आब एतऽ की भए गेलै हन, हुनका फ्रीडम भेट गेलै, ओ अपना हिसाबसँ। आब अगर ससुरालमे अहाँ छियै तऽ कतौ ने कतौ चाय बनाबऽ छै, फलाना, अगर बच्चाके प्रोजेक्ट भी चलि रहल छै तऽ, लेकिन जहन अहाँ अकेले रहै छियै ने तऽ प्रोजेक्ट बनेनाइ समयके डिमांड एहन भए गेलै हन जे बच्चा सबके पढ़ाइके लेवल भी चेंज भेलै हन। तऽ जतऽ कतौ स्टीरियो टाइप छथिन तऽ साउस ससुर या केओ भी हस्बैंड जे भी, हुनका लागै छनि जे अरे यार नहि नहि, पहिले तऽ चाय जरूर छै, एहन कोन प्रोजेक्ट बनि रहल छै। तऽ ओ एगो फ्रीडम कि चलो भैया आइ खानामे किछु भी खा लेबै, बच्चाके पढ़ेनाइ जरूरी छै, बच्चाके प्रोजेक्ट जरूरी छै। फ्रीडम तऽ भेटलै हँ आओर बहुत भेटलै। आ एहि दुआरे एक दूसरेके देख कऽ, आओर अहाँ देखियौ जे महिला जे भी वजहसँ लर्न कए कऽ कोनो ने कोनो तरहसँ इंडिपेंडेंट भए रहल छै, कते रील्स ये वो फुर्सत भेटै छै तऽ बहुत सारा चीज। कखनो कखनो ई अनोइंग भए जाइ छै, नहि हेबाक चाही, लेकिन कंट्रोल मे हरेक चीज बढ़िया रहै छै। मुंबईयो में हम बहुत एहन जगह के हम नाम नहि लेब, ओतऽ 10 बाय 10 के रूम में कोनो वॉचमैन रहै छथिन तऽ हुनकर वाइफ, हुनकर बच्चा, ओ रहै छथिन एहिठमन आओर ओहि रूम में ओ सब रहि कऽ अपन जीवन व्यतीत करै छथिन। ओहिसँ पहिले अगर हुनकर बैकग्राउंड देखबै तऽ गाँवमे हुनकर घर छै, बहुत सुन्दर घर छै, ओ रहि सकै छथिन, लेकिन वो लेडी जो छै से ओ मुंबई चूज करै छै, गाम नहि चूज करै छै, because I spoke to her, she said कि यार गाँव में हमरा कतऽ एतऽसँ निकलब, गाँव में तऽ निकलने नहि भेटैया, तऽ हमरा ई 10 बाय 10 के रूम हमरा बहुत प्यारा अछि। हम भोर में बच्चा के स्कूल लऽ जाइ छी, स्कूल से लाबै छी, रखै छी आओर साँझ मे चलि जाइ छी तरकारी लाबऽ, घर देखै छी। तऽ एगो जे सेंस ऑफ फ्रीडम छै से ओकरा लए बहुत ज्यादा प्रेरणादायी भऽ जाइ छै आओर ओ गाँव में ओकर जे पूरा साम्राज्य जे बनल छै ओकरा ठुकराबै लए तैयार छै। तऽ हमरा बुझै छै freedom is very important for women to survive और बेनिफिशियल भी छै ने। परिवार की पीस में हैप्पीनेस देबऽ लेल। एग्जैक्टली, और पैरेलली ओ बेनिफिशियल छै यार, सबके लेल बेनिफिशियल छै। अहाँ फ्रीडम के पॉजिटिव वे में देखियौ ना, निगेटिव वे में बहुत गोटा छथिन जे ओकरा निगेटिव वे में देख, अच्छा बम्बई जाके एना करे लगलो ना। पॉजिटिव वे में देखियौ जे ओ कते बर्डन कम केलकै अपना इंसान के। जो गोटा एहन छथिन जे 24x7 work करै छथिन, डबल वर्क, हम खुद जानै छियै एहन बहुत गोटा, अगर ओकर वाइफ नहि निकलतै तऽ केना घर, मतलब आदमी भूखे मरि जेतै यार। सही बात ओ छै। तऽ स्विगी जोमेटो नहि कए सकै छै। रीजन जे अगर हुनका 24 घंटा नौकरी करऽ पड़ि रहल छै तऽ स्विगी जोमेटो मे तऽ 40-50 रुपया डिलीवरी चार्ज लागि जाइ छै, ओ आदमी किया देतै? तऽ अहाँ ई देखियौ जे कते हेल्प भेट रहल छै। अगर वुमेन बाहर जा रहल छै तऽ कते हेल्प भेट रहल छै। ओ घर के काज तऽ कैये रहल छै जे ओकर मतलब रेगुलर वर्क छै, प्लस ओ अहाँके एक्स्ट्रा एफर्ट दए रहल अइ, ओहिसँ किछु सीख गेलै। और बहुत सारा हम एहन जानै छियै मनोरमा जी जे शुरू मे एकदम कि नहि घर से नहि निकलब, एना ओना वाला छलखिन, मतलब ठीक छै बच्चा के स्कूल छोड़ने आने। धीरे धीरे ओ घर मे ने एक दूसरे से बात भेलै, या जे 10 बाय 10 वाला अहाँ बात कहलहुँ ओहि पर कहि रहल छी। हुनका किनको देखै छियनि कपड़ा कटिंग करैत, किनको देखै छियनि किछु आओर, मतलब बैसल बैसल, आ हुनका पुछियौ तऽ हँ बैसले बैसले ने घरमे सब किछु कए लै छी, सुतब की तऽ 2-4 हजार के अर्निंग भऽ जाइ। देखियौ हुनकर कते कॉन्फिडेंस लेवल हाई भए गेलै हँ। एहिमे बहुत गोटा एहन भी छथिन मनोरमा जी एखन भी ओहि सब एरिया मे जे चोरी से ई काज करै छथिन, तऽ हुनका हस्बैंड से हमर रिक्वेस्ट अइ जे नहि, एना नहि करू जे कोनो चीज मे चोरी करऽ पड़े, मीन्स ओहि चीज के छुपाबऽ पड़े। तऽ तखन की होइ छै ने, ओ विमेन के लेल भी होइ छै जे शायद हम गलती कए रहल छी। लाइफ डिफिकल्ट हो जाइ छै, लाइफ डिफिकल्ट हो जाइ छै। हमरा बूस्ट करू जे आइ ओ 3000 कमाइ छै, काल्हि ओ 10,000 कमेतै, 20,000 कमेतै, और अहाँ और अहाँके बच्चाके फ्यूचर के लेल, हुनकर फ्यूचर के लेल, कियाकि महंगाई बढ़ि रहल छै ने, सबके लेल बहुत नीक छै। बहुत बहुत सुन्दर बात कहलियै। और फी के बात कहलहुँ तऽ हम गाँवमे जखन जाइ छियै, अलग अलग हमरा बहुत मिथिलासँ लगाव अछि और हम मिथिला के हर गाँव में जाय चाहै छियै। ताहि लऽ कऽ अहाँ अगर लक्ष्मीनिया पुतोहु के हमर सीरीज अहाँ देखने हेबै, जाहिमे हम गाँव में रहि रहल मैथिलानी सबके हाईलाइट करै छियै, तऽ ओहिठमन सेहो हम बहुत पॉजिटिव चेंज देखलियै। जे महिला सब मिथिला पेंटिंग के बिजनेस करै छथिन, जे महिला डॉक्टर छथिन, जे महिला मानि लिअ टीचर छथिन, हुनकर फैमिली के जे अप्रोच छै तहूमे चेंजेस एलैए। कियाकि महिला घरसँ बाहर निकलि रहल छथिन तऽ घरक जे एनवायरमेंट छै से बहुत बदलि जाइ छै, और ओकरा एक्सेप्टेंस अगर भऽ जाइए फैमिलीमे तऽ बहुत ज्यादा छै। अपन पुतोहु मतलब जेठ के पुतोहु जे छथिन जेठानी के, ओ पुलिस फोर्स में छथिन, तऽ हुनकर पहिलुका जर्नी और आब के जर्नी और हमर पूरा फैमिली के अखन ओहि प्रति अप्रोच के जे हम टाइम देख रहल छी, जमीन आसमान के फर्क छै। और हमरा बुझाइए कि महिला अगर कतौ ने कतौ सशक्त होइ छथिन तऽ पूरा परिवार के साथ में लऽ कऽ ओ आगाँ चलै छथिन और पूरा समाज जे छै अल्टीमेटली आगाँ होइ छै। आइ हमरा बुझाइए कि बहुत नीक अपन डिस्कशन रहल वंदना जी, और एमवीपी के माध्यम से अहाँ बहुत बढ़िया काज कऽ रहल छियै और अहाँके ऑर्गेनाइजेशन बढ़िया काज कऽ रहल अछि। हम अहाँके धन्यवाद दै छी, शुभकामना दै छी कि अहाँ एनाही काज करैत रहू। और लास्ट अहाँ किछु कहऽ चाहै छी ऑडियंस के या महिला वर्ग के तऽ अपना तरफ से? जी बिल्कुल, हम देखियौ दू तीन गो चीज कहै चाहब। पहिला तऽ ई जे एमवीपी कोशिश कए रहल छै, I hope कि ओ कोशिश कामयाब होय, और जे हमसब कैरियोग्राम एंड ऑल ओकर थ्रू प्रेजेंट करे के कोशिश करै छियै, जाहिमे बच्चा सब जे स्पेशली गर्ल्स चाइल्ड छै बढ़ावा। ओहिमे एगो चीज और देखै लए हमरा सबके भेटैया, जहन हमसब ओकर ग्रेडिंग परसेंटेज वाइज बहुत सारा ओकर पैरामीटर छै ग्रेडिंग करे के, ओहिमे जे गर्ल्स चाइल्ड छै ओ टॉप पर रहै छै। तऽ एहि तरहसँ तऽ हमरा लागैया जे पोटेंशियल बहुत अइ अपना सबमे, और हम इएह सबसँ रिक्वेस्ट करबनि, महिला होइत बच्चा होइत सब संगे, कि पढ़ाइ लिखाइ बहुत जरूरी छै, इंडिपेंडेंट भेनाइ बहुत जरूरी छै, आत्मविश्वास बूस्ट होइ छै, लेकिन साथ ही साथ अपना कल्चरके लए कऽ आगाँ बढ़नाइ। रीजन जे अपना कल्चरके बहुत बेर मनोरमा जी अपना सब आइ काल्हि देख रहल छी जे कल्चर बड़ा कतहु आबि रहल छै कमी, तऽ हमरा लागैया ने ई अपन आइडेंटिटीके खोइ देनाइ छियै, तऽ ओ नहि करू, अपना कल्चर के लए कऽ आगाँ बढ़ू। समझेनाइ जरूरी छै आइ के जनरेशन के, बिना लॉजिक के जनरेशन नहीं समझत। और लॉजिक छै खास कए कऽ हरेक हरेक कल्चर के लॉजिक छै, और अपना सबके कल्चर के तऽ बहुत ही लॉजिक छै। और हमर खुद के रिसर्च अइ जे बहुत सारा अपन सबके त्योहार अइ जे साइंटिफिकली मतलब कनेक्ट भए रहल छै, एहन रिसर्च अइ। तऽ हमरा लागैया जे हम सबसँ इएह रिक्वेस्ट करबनि जे अपना कल्चरके लए कऽ आगाँ बढ़ू, और जतऽ कतहु भी लागि रहल यऽ कि सहयोगके जरूरत छै तऽ हमरा सब गोटाके अप्रोच करू, जते गोटा एहि फील्डमे छी जे हेल्प कए सकै छी, और हमरा सबसँ जते बनि पड़त इंक्लूडिंग यू मी, जते अपना सब छी सब गोटा, तऽ हमसब हेल्प करब। लेकिन अपना आपके जे छै से आत्मनिर्भर बनाउ, ओ बहुत जरूरी छै। वुमेन्स डे के मतलब भी इएह छै, शुरुआत जे भेलै ने तऽ इएह छै, रिप्रोडक्टिव राइट्स, जेंडर इक्वालिटी और वायलेंस अब्यूज अगेंस्ट वुमेन, एहिए पर भेलै ओकर शुरुआत। तऽ ई तीनू चीज बहुत जरूरी छै अपना सबके। और हमर ई अछि जे सोशल वर्क करैत रही। एगो सवाल अछि अहाँ से, जेना अपना सब मिथिला कम्युनिटी के छियै तऽ मिथिला के बहुत सारा ऑर्गेनाइजेशन साथ में काज कऽ रहल छथिन और रिपीटेड वर्क भऽ रहल छै, है ना? तऽ एहन स्थिति में अहाँ के की अप्रोच रहत बाकी ऑर्गेनाइजेशंस के लेल? हमरा लागैया जे जेना हम पहिले भी कहलहुँ, गुजराती में एकता बल छै। पहिला तऽ अपना सबमे एकता बहुत जरूरी छै। ऑर्गेनाइजेशन बनाउ कोनो गलत नहि छै, किया तऽ सबक किछु ने किछु स्पेशल थॉट्स रहै छै। तऽ हमर माननाइ यऽ जे आपसमे डिस्कस करू और एक एक स्पेशलाइजेशन के लए कऽ आगाँ बढ़ू, जे सबक नाम भी हुए और पैरेलली कम्युनिटी के भी फायदा भए रहल छै, तऽ ओ बहुत जरूरी छै। लेकिन मुश्किल छै अपना सबमे, मतलब ई नहि कहि सकै छी जे नहि भऽ पेतै, असम्भव नहि छै, लेकिन मुश्किल छै। बट जेना हम पहिले भी कहने रहूँ जे क्रांतिकारी आइ बनबै तऽ अगला जेनरेशन फायदा हेतै, तऽ लड़ैत रहैके छै और अभ्यास करैत रहैके छै, तऽ जीत हेबे करतै। बहुत सुंदर। और हमरा बुझाइए कि अहाँके पूरा कॉन्वर्सेशन से हमरा ई बुझायल, बतौर leader you are doing your job, and अहाँके जे कहलहुँ ने कि हमर बात केओ नहि रोकि सकैया, ई सब गोटे मानै छथिन। किया मानै छथिन? Because you give your positive arguments. And बहुत सुंदर कॉन्वर्सेशन रहल, अलग अलग पहलू के अपना सब छूलो, and I hope so you have also enjoyed और बोर नहीं केलहुँ अहाँके ज्यादा। फेर एमवीपी के धन्यवाद दै छी। Thank you so much for getting me here and हमरा बहुत मजा आयल और एमवीपी के पूरा टीम के हम बहुत धन्यवाद दै छी। एहिना नीक नीक काज करैत रहू और महिला सशक्तिकरण के तरफ खासा ध्यान दैत, कियाकि हमरा सबके जरूरत अछि हमर सेगमेंट के हाईलाइट भेनाइ। तऽ धन्यवाद वंदना जी। अहूँके बहुत बहुत मजेदार रहल धन्यवाद conversation। Manorama जी, टाइम दै के लेल और एमवीपी के रिक्वेस्ट के मानै के लेल बहुत बहुत धन्यवाद। किया बहुत My pleasure। Important होइ छै, दुनू साइड के कन्वर्सेशन बहुत इम्पोर्टेंट होइ छै। बहुत और बहुत मजा आयल आइ। बिलीव कि ई समाज के लेल बढ़िया जाय और बढ़िया रहे, और कतौ किछु अगर अपना सबसँ गड़बड़ भेल हेतै तऽ ओहि पर वर्क कयल जेतै, ओकरा बढ़िया कयल जेतै। बट समाज से अपेक्षा इएह अइ जे एहि चीज के पॉजिटिव वे में लैत, पॉजिटिव तरीका से करैत और एमवीपी के हमर अहाँके साथ दैत रहैत और आगाँ बढ़ैत रहैत।